प्रणाम करै छी। नवारम्भक फेसबुक पेज पर से फेर आइ हमसब 24म पोथी परिचर्चा लऽ कऽ प्रस्तुत छी। आइ के पोथी परिचर्चा जाहि पर हेत हैत ओ पोथी के नाम अछि हमर जन्म किया भेलै हो रामा। उपन्यास विधा की पोथी अछि। मैथिली साहित्य में 1914 ईस्वी से लऽ कऽ एखन 2021 धरि लगभग 11 दशकक ई कार्यकाल बहुत पैघ रहल अछि। ताहिमे विभिन्न विषय पर उपन्यास हमरा सबके प्राप्त होइत रहल अछि। कखनो कालके पंजी प्रबन्धक अनुरूप सेहो विषय भेटल, कखनो कालके मार्क्स आओर फ्राइडसँ प्रभावित भऽ कऽ सेहो रचनाकार रचना केलनि। कहबाक तात्पर्य ई जे विभिन्न विषय पर विषय केन्द्रित विषय के प्रमुखता लऽ कऽ मैथिली साहित्य उपन्यास मैथिली साहित्य में उपन्यास रचल गेल अछि। ई कहल जा सकैत अछि जे मैथिली उपन्यास अपन विषय सँ पाठक के सदैव प्रभावित करैत रहल अछि। आजुक 24म पोथी परिचर्चा हमर जन्म किया भेलै हो रामा प्रस्तुत अछि। पोथी नवारंभ प्रकाशन सँ 2019 ईस्वी में प्रकाशित अछि। लेखक छथि श्री श्याम दरिहरे। नेटवर्कक असुविधा के कारण संभवतः सर एखन उपस्थित नहि छथि, तथापि हम हुनकर छोट सन परिचय अपने सभक सोझाँ जरूर देब। ओ फेर एता, हमरा सभक समक्ष जरूर प्रस्तुत हेता। साहित्य अकादमी पुरस्कार सँ सम्मानित दधिहरे सर झारखंड सरकार में डिविजनल कमांडेंटक पोस्ट सँ सेवानिवृत्त भेल छथि। एखन धरि मैथिली साहित्य में हिनक 7 गोट पोथी प्रकाशित अछि। 3टा कथा संग्रह, 1टा कविता संग्रह, 4टा उपन्यास जाहि में बाती कोन जराओ एकदम टटका प्रकाशित अछि। हिंदी में सेहो हिनक 2टा कविता संग्रह प्रकाशित अछि और संपादन सेहो करैत रहल छथि। सर में आ आदरणीय लिली रे में हमरा बहुत समानता भेटैत अछि। जेना मोटगर आ गतगर उपन्यास मरीचिका लिख लिली रे आइ धरि आ जाहबत मैथिली साहित्य जीवित रहत ताबत ओ अमर रहती। 800 पृष्ठक ओ उपन्यास छै। तहिना दरिहरे सरक जगत सर सपना सेहो 400 पृष्ठ में भेटैत अछि। विषय सँ सेहो लिली रे पूर्व में पटाक्षेप नक्सलवाद पर आधारित उपन्यास लिखने छथि आ आइ जाहि पोथी पर चर्चा भऽ रहल अछि ताहू पोथी के विषय नक्सलवाद अछि। पोथी के नाम अछि हमर जन्म किया भेलै हो रामा। आउ हमसब एहि पोथी परिचर्चा के आगू बढ़बैत अपन परिचर्चा के स्तंभ चारिटा जे प्रमुख प्रमुख वक्ता छथि तिनका सबके आमंत्रित करैत छी। हुनका सबसँ किछु किछु बात सुनब, एहि उपन्यासक विशेषता बुझब। आइ जे पोथी परिचर्चा भऽ रहल अछि ताहि में प्रथम वक्ता छथि doctor Kamalanand Jha Vibhuti sir. Sir Muslim Aligarh Muslim university में हिंदी विभाग में प्रोफेसर छथि। आलोचना में बेसी रुचि रखैत छथि। विभूति सरक कुल 7टा पोथी प्रकाशित अछि जाहि में आलोचना विधा, संपादन आ अनुवाद प्रकाशित अछि। सम्प्रति सर अलीगढ़ में रहैत छथि। सर अपने के हम बहुत बहुत स्वागत करैत छी एहि पोथी परिचर्चा में। हमर जे दोसर प्रमुख वक्ता छथि ओ छथि doctor Kamal Mohan Chunnu. Kamal Mohan Chunnu sir Bhupendra Narayan Mandal विश्वविद्यालय के सर रमेश झा महिला महाविद्यालय में मैथिली के असिस्टेंट प्रोफेसर छथि। एखन धरि हिनक कुल 11 गोट पोथी प्रकाशित अछि। गीत संग्रह, नाटक, आलोचना एवं संपादित पोथी हिनक प्राप्त होइत अछि। ज्योतिरीश्वर रंग सम्मान, तिरहुत साहित्य सम्मान आदि सँ सम्मानित छथि आ एखन सम्प्रति सहरसा में रहैत छथि। सर अपने के बहुत बहुत स्वागत करैत छी। हमर जे तेसर वक्ता छथि से छथि doctor Kumar Padmanabh. Kumar Padmanabh sir IIT Kharagpur सँ PhD केने छथि। ब्रिटिश टेलीकॉम टेलीकॉम अनुसंधान केंद्र में सीनियर साइंटिस्ट छथि। 3टा पोथी देखबा में हिनकर अबैत अछि जाहि में एकटा कथा संग्रह आ एकटा उपन्यास अछि। एकटा अंग्रेजी में सेहो हिनक उपन्यास हमरा सब लग प्रस्तुत अछि। पत्र पत्रिका में सेहो ई अनवरत लिखैत रहैत छथि। हिनका हम एहि पोथी परिचर्चा में बहुत बहुत स्वागत करैत छी, प्रणाम करैत छी। हमर जे तेसर वक्ता छथि से छथि भास्करानंद झा भास्कर। भास्कर सर परमाणु ऊर्जा विभाग में परमाणु ऊर्जा विभाग में यूनिट अधिकारी छथि। हिनक एकटा पोथी प्रकाशित अछि। मैथिली, हिंदी, अंग्रेजी में निरंतर लिखैत छथि। पत्र पत्रिका में हिनका ई सहजहि भेट जेता। मिथिला दर्शन हो कि कर्णामृत हो कि अंतिका हो, अनेक पत्रिका में ई हमरा भेटैत छथि। आलोचना के क्षेत्र में सेहो ई खड़गर नाम छथि। हम हिनकर बहुत बहुत स्वागत करै छी, प्रणाम करै छी। आब हमसब अपन पोथी परिचर्चा के आगू बढ़ेबाक लेल श्याम दरे सर सेहो आबि गेल छथि, हुनको हम स्वागत करै छियै। सर के परिचय पहिने हम दऽ चुकल छियै सबके, तैयो सर के फेर से स्वागत करै छी, प्रणाम करै छी। आब हमसब पोथी परिचर्चा के आगू बढ़बै छी। परिचर्चा सब दिन कहै छी हम जे नवारंभक ई बहुत नीक काज छै। उपन्यास सन विधा पर भऽ रहल छै। उपन्यास मैथिली साहित्यके एकटा या कोनो भी साहित्यके एकटा बृहद विधा छै, जाहिमे कि बहुत पावर चाही। हमरा बुझाइए लिखबाक लेल बहुत शब्द शक्ति तऽ जरूर चाही। तऽ से ई उपन्यास पर केहन अछि, आगाँ हमसब एहिमे देखबै जे केहन ई सब एहि पर केहन केहन हमरा सबके नीक नीक बात के एहिमे की गुण छै, की अवगुण छै, से हम बुझब। बहुत समय नहि लेत, हम अपन सब वक्ताके आमंत्रित करैत एकाएकी सबसँ अपन जिज्ञासा हुनका सबक सुझाव रखब, ओ सब हमरा सबके कहता। सबसँ पहिने हम कमलानंद झा विभूति सर लग अबै छियनि। हमरा बुझने सर बहुत दृष्टि सम्पन्न पाठक छथि। हिनका रचना बूझऽ आ देखऽ के एकटा अखिगर बोध, ई एकटा अखिगर बोध रखैत छथि। ताहिमे जखन सर ई उपन्यास अहाँ पढ़लियै तऽ प्रथम दृष्टया ई उपन्यास अहाँके केहन लागल, से हम बुझऽ चाहै छी। बहुत बहुत धन्यवाद निक्की। सबसे पहिने आवाज हमर जा रहल है? हाँ सर। सबसे पहिने हम नवारंभ के धन्यवाद दै छी जे बहुत नीक कार्यक्रम ई आयोजित करै छथि और 24म पोथी पर ई विमर्श भऽ रहल है। और जे आयोजन समिति में जे सब छथि तिनका सबके बहुत बहुत आभार। गुंजन जी के आभार, अजीत आजाद जी के आभार। आजुक कार्यक्रम में जे सब छथि तिनका सबके बहुत बहुत स्वागत। आइ तऽ हमरा लगैया जे विज्ञान बोध केंद्र में बहुत पैघ बात भेलै जे दूटा बहुत पैघ विज्ञान बोध से जुड़ल हमरा सबके बीच में छथि। हम भास्करानंद जी के और पद्मनाभ जी के हम नमस्कार करै छियनि। और मैथिली के एकटा बहुत सजग लेखक कमल मोहन चुन्नू जी छथि, तिनको हम नमस्कार करै छियनि। आ लेखक महोदय तऽ हमर आदरणीय छथि हे, हुनको हम नमस्कार करै छियनि। निक्की बहुत नीक कविता लिखै छथि और आजुक संचालन करै छथि, तऽ हमरा सबके बहुत एहि लेल नीक बात और सौभाग्यक बात जे निक्की के संचालन में हम ई सब कार्यक्रम कऽ रहल छी। हम जे आइ अपन फाइनल वक्तव्य राखब, चाहे संक्षिप्त वक्तव्य जे अखन देब, ताहिसँ लेखक और हमर संबंधक जँ केओ अनुमान लगेता तऽ ओ ठगल जेता। किएक तऽ हम दरिहरे जीसँ बहुत पुरान हमरा परिचय और हम अत्यंत हुनकर आदर करै छियनि आ ओहो हमरा बहुत स्नेह करै छथि। दूटा चीज होइ छै, एकटा व्यक्ति होइ छै और एकटा लेखक होइ छै। तऽ हम व्यक्ति दरिहरे जी के बहुत प्रशंसक छी, बहुत उदार मान व्यक्ति छथि। एकाधटा उदाहरण हमरा भेटल अइ जे अद्भुत अइ। मतलब हुनका में जे लेखकीय धैर्य छनि, जे आलोचना के सहै के जे क्षमता छनि, ओ आइ काल्हि कोनो लेखक में ताकब जे छै से बहुत कठिन अइ। हम हुनक रचना के ओ जनैत छथि जे हम आलोचक छियनि, तथापि ओ हमरा अपन पोथी भेजै छथि आ हमरासँ ओ संवाद बनेने रहै छथि। तैं हम हुनक व्यक्ति दरिहरे जी के बहुत सम्मान करै छियनि। जहाँ तक ई किताब छै और किताब पर एकटा दू चारि टा वाक्य में कहऽ के छै, तऽ हमरा लगैया जे ई जे हमर जन्म किया भेल या हुनक जे एकाधटा उपन्यास और पढ़ने छी, ओ समकालीन राजनीति में जे छै से एकटा गोदी लेखक के माध्यम से सरकारक एजेंडा के तहत किताब लिखल जा रहल छै दरिहरे जी के द्वारा। पहिल बात तऽ हमरा ई लगैत अछि हुनकर किताब पढ़ला के बाद। दोसर बात हमरा ई लगैया जे ई पर्टिकुलर ई पोथी, जकरा उपन्यास कहबा में हमरा संकोच बुझाइत अछि, ई पोथी एकटा पुलिस अधिकारी के आँखि से नक्सलवाद के समस्या के देखल गेल किताब अछि। ई सामान्य नक्सल पर लिखल गेल नहि अछि। जहिना अगर केओ मूससँ पूछतै जे बिलाइके इतिहास लिख, आ बिलाइसँ पूछतै जे मूसके इतिहास लिख, जहिना कोनो नक्सल एकटा पुलिस के बारे में लिखत, तहिना एकटा पुलिस अधिकारी के द्वारा ई पोथी लिखल गेलै। तेसर बात अइ जे उपन्यास एकटा तेहन विधा छै जाहि पर हम बाद में बात करब जे उपन्यास की होइ छै, बढ़िया उपन्यास। तऽ एहि पर्टिकुलर कोनो व्यक्ति केंद्रित, कोनो इतिहास केंद्रित, कोनो विचार केंद्रित जे उपन्यास होइ छै, ओहिमे जाहि तरहक होमवर्क, जाहि तरहक रिसर्च, जाहि तरहक खोजबीन होयबाक चाही, ताहिसँ एहि उपन्यासके दूर दूर तक कोनो सरोकार नहि छै। नितान्त मनगढ़ंत, काल्पनिक और अपन भड़ास, कोनो तरहक पूर्वाग्रह भड़ास निकालबाक ई उपन्यास छै। पहिल रिमार्क हमर एतबे आइ, एकरे हम विस्तार आगू सब प्रमाण उपस्थित करब। निक्की। सॉरी, तऽ ई अपन अपन देखऽ के नजरिया होइ छै सर। हमरो ई उपन्यास पढ़ल अछि और नक्सलवाद वाला क्षेत्र से सेहो हम आबै छी, तऽ बहुत बात एहन छै जाहिमे लगै छै। खैर, अपने के सर्वोपरि अइ सर। आब हमसब अबै छियै कमल मोहन चुन्नू सर लग। कमल मोहन चुन्नू सर, एखन हमरा बुझाइया जे मैथिली साहित्यमे जे एकटा भारतीय साहित्य छै और विदेशी साहित्य छै, दुनू अहाँ पढ़ैत छियै। हमरा लगै छै एकटा अहाँके जे पढ़ऽ के आयाम छै से बहुत बृहद आयाम अइ। ताहिमे एकटा पाठकक रूपमे जखन ई उपन्यास अहाँ पढ़लियै तऽ अहाँके केहन लागल प्रथम दृष्टया? बस ई एकटा 2-4 मिनट के गप छै। हमर आवाज स्पष्ट होइया? हँ हँ सर जी। स्पष्ट होइ छै? जी। ई जे पोथी अछि हमर जन्म किया भेलै हो रामा, भने अहाँ कहलियै जे 2019 ईस्वी में प्रकाशित अइ, 225 लगभग पेज छै। एहि उपन्यास में से सामाजिक, राजनीतिक, प्रशासनिक, अन्यान्य बहुत रास बात सब से आयल छै। बहुत रास प्रश्न सेहो ठाढ़ केने छथिन जे दलित के एहन हालत किया छै, ई कोन धारा विचारधारा चलि रहल छै, अथवा बहुत रास प्रश्न हमरा अपना मोन में चलैया जे ई केहन विचारधारा होइ छै, लोकतांत्रिक देश में ई सशस्त्र विद्रोह किया भऽ रहल छै, हम केहन सभ्य समाज के निर्माण करऽ चाहै छियै जतऽ हत्या समाधान छै, स्त्री के एते दुर्गति एखनो किएक छै। वस्तुतः सशस्त्र क्रांति के तऽ हम एकदमे पक्षधर नहि छी, मृत्युक हत्या के तऽ बिल्कुले नहि। एहि ग्राउंड पर हमरा दरिहरे सर से मतभेद सेहो रहैया। ओना एहि पोथी में उग्रवाद, नक्सलवाद सबके से प्रकारांतर से चर्चा छै। तऽ अहाँ कहलियै जे पटाक्षेप, पटाक्षेप के एकटा कैनवास छै, ओ उम्हर नक्सल के बड़ा गंभीरता से आ बहुत जगजियार भऽ कऽ बहुत निजगुत बात सब ओहिमे से उठेने छै। ताहि अर्थ में हमर जन्म किया भेलै हो रामा के नक्सल के स्पर्श करितो एकटा दोसर प्लेटफॉर्म से अपन बात कहै छथिन। ओना लूटपाट डकैती सब पर एकटा आरो हमरा उपन्यास मोन पड़ैया चमेली रानी, आ हत्या आ फरसा हथियार सब पर तऽ पृथ्वियो पुत्र में से किछु बात सब भेल छै। जैसे तऽ ई एकटा मैथिली उपन्यास में जे एकटा श्रृंखला अबैया इहो सब तरहक से देखल जाइया। हमरा बढ़िया से ई उपन्यास छै, एकटा उपन्यास तऽ छै विचारधारा एकटा खास तरहक बात लऽ कऽ से आयल छथि, रोचक उपन्यास छै, बात में स्पीड छै, अपन बात के से कहऽ काल में से एखन चूँकि अहाँ पाठकीय स्तर से हमरा कहै छी तऽ हम अपन पाठकीय बात पढ़ऽ में नीक लगै छै, रुचिगर छै। विचार एकटा खास तरहे से एकटा गंभीरता के डिमांड करै छै, तऽ से हम अगिला बेर में कहै छी विचार ताहि पर बढ़िया से एतै। एकर एकटा आर की बात छै जे मैथिली में जे उपन्यास सब एखन देख रहल छी ताहिमे से एकटा नव जगह पर जाकऽ नव तरहे एकटा बात सब अनलखिन हेँ, उपन्यास के पढ़ि कऽ कहि रहल छी। तऽ तकर अपन चित्रण केलनि हेँ अपना युक्ति हिसाबे, अपना योग्यता हिसाबे, अपन सीमा हिसाबे। परिवेश अजब गजब छनि, पहाड़, राति राति भरि चलब, पुलिसिया रेड, सत्ताधारी सँ लऽ कऽ शस्त्रधारी सभक आक्रोश, विद्रोह इत्यादि बात सब। कथाके फेर क्रम विन्यास बड़ बढ़िआँ लगैया, कथाके योजना अपन जे छनि से छनि। स्त्रियोके से एकटा कहल जाय जे संघर्ष एकटा ई देखबै छथि, किछु टेक्निकल फ्लैशबैक के उपयोग करै छथि। भाषा ताषा तऽ खैर ई तऽ पात्रक हिसाबे बहुत रास ठाम से भाषा कनि अखरै छै, जे एकरा आरो जमीनी भाषा ओकर होबाक चाही, तऽ से एहिमे छै। वैचारिक बहस एक एक कतौ कतौ जे वैचारिक बहस होइ छै ओकरा से ओकरे केंद्र में ई रखितथि एहि उपन्यास में। जेना दीपा संगीता में बहस छै, संगीता सूरज में बहस छै, एहि बहस पर जे ई उपन्यास रहितै, दो लहरों की टक्कर जकाँ अथवा इत्यादि बात सब पर जे रहितै, तऽ ई से कनि बेसी बढ़िआँ से हमरा सबके, हमरा कहऽ मे से होइता। वैचारिक बहस में पूरा छल छथि, अपना भरिक बात सब ई सब कहने छथि। टर्म्स तऽ बहुत रास उपयोग केने छथिन, कल्चरल रिवॉल्यूशन, तऽ ओ पावर कम्स थ्रू बैरल इत्यादि, प्रगतिशीलता, जेलक व्यवस्था सब देखेने छथिन। बहुत ठाम से आपत्तिजनक बात सब छै, ओहि पर आपत्ति कयल जा सकै छै, असहमति कयल जा सकै छै, तऽ से हमहूँ खोलब अगिला बेर मे। मुदा किछु बात जे एकर मने भाव पक्ष छै, ई जहन एक किछु जे डायलॉग हमरा एखनो हौरैया, मने एखनो उद्वेलित करैया, प्रेमक कोढ़ी, हिनकर नायिका कहै छै, प्रेमक कोढ़ी के ढेसर बनबा से पहिले घोरगद्दह आबि कऽ चेर लेलकै। की शानदार लाइन छै। संगीता के परिचय में एकठाम लिखै छथिन, दुख आ संताप से उपजल एकटा विद्रोहिणी। संगीता एकठाम कहै छै, दुत्कारैत अपन नायक के कहै छै, अहाँक संग प्रेम आ सहानुभूति की मात्र ड्यूटी के हिस्सा छल? तऽ ई सब किछु बात कतौ कतौ बहुत बढ़िया पंचिंग लाइन छै। युक्ति के बहुत बढ़िया उपयोग केलनि हेँ, एक घटना से दोसर घटना में जाय में, अथवा अंत में जे संगीता लगसँ जे प्रकाशक होइत से रॉयल्टी चेक के द्वारा से हमसब पहुँचै छी लेखक लग तक, से ई सब बात ओहिमे से बड़ बढ़िया जकाँ आयल छै। हिनका लेखन में तऽ बहुत जल्दी जल्दी से सब मरि जाइ छै, अंत में सबटा उग्रवादी के मारि दै छथिन, एकटा उग्रवादी जीवित रहै छै। करण के माध्यमसँ संकेत जकाँ ई उपयोग केलनि हेँ जे खतरा समाप्त नहि भेलैया, तैं रोचकता से बड़ बढ़िया एहि उपन्यास में छै। देखियौ, मैथिली में दू धारा के उपन्यास चलैत रहलैया, अहाँ बलचनमा, पृथ्वी पुत्र, भोरुकबा के प्रभास बाबू के, माया बाबू के, जीवकांत प्रभृत, एखन कोइख, प्रदीप बिहारी तक में एकटा जे धारा देखै छियै, ओहिमे खास बात की छै जे विषय के संगे जे तैयारी छै आ जे एकटा परिपक्व योजना छै, आ जे मैथिली के कथा कहक, उपन्यासो में तऽ एकटा कथा होइ छै, कथा में एकटा संक्षिप्त जीवन रहै छै, उपन्यास में एकटा विराट मानवक से एकटा चित्रण रहै छै, एकटा जीवन के एकटा विराट पक्ष रहै छै। तऽ ताहि काल में जे मैथिली के जे अपन एकटा परम्परा बोध छै, तकर एहिमे ठीके अभाव छै। देखियौ, मोमेंटरिज्म जे क्षणवाद जे छै, क्षणिकता बोधसँ जे अथवा वैचारिक हड़बड़ीसँ जे कोनो कृति सब अबै छै, तऽ ताहिमे से कनि ई सब बात से कनि सतर्कतासँ, सतर्कतासँ नहि, सतर्क की रहतै लोक, अपन अपन बात कहऽ लेल तऽ सब स्वतंत्र छै हे, मुदा पूरा तैयारी के संगे से आबऽ के रहै छै। तऽ लेकिन ओवरऑल ई उपन्यास जे छै से पाठ्यधर्मिता जे एकर देखबै तऽ बड़ सुन्दर छै। ई बहुत रास भाव पक्ष कहलहुँ, नीक पक्ष कहलहुँ हेँ, किछु किछु असहमति कहलहुँ हेँ, तऽ से हमरा ई उपन्यास बढ़िआँ लागल अइ, कए अर्थमे से ई बढ़िआँ हमरा लागल अइ। मुदा एखन अहाँके समय कम हमरा अइ, तेँ हम एतबे बात कहि रहल छी। बहुत बहुत आभार सर, उपन्यास नीक लागल। ओना बहुत पक्ष होइ छै सर उपन्यासमे, देखऽ के, करऽ के, कहऽ के, आओर सब हम कहबे केलहुँ, सबके अपन अपन देखऽ के नजरिया छै। तऽ उपन्यास ई छै सर जे रुचिगर जरूर छै, हमहूँ पढ़ने छी आओर एक सिटिंगमे पढ़ने छी। खैर, आब हमसब अबै छियै कुमार पद्मनाभ लग। तऽ कुमार, चूँकि सर एखने कहलथि हँ चुनू सर जे ई 200 किछु पेज के छै, तऽ से एकटा दरिहरे सरके रहै छनि जे बड़ा गतगर उपन्यास सब लिख, जते उपन्यास हिनकर छनि, एखने एकटा बाती कोन जरा एलै, ओहो कनि मोटगरे उपन्यास छै। आर अपने पद्मनाभ सर सेहो एकटा मोटगर उपन्यास हमरा सबके देने छी, हमरा हमरा पढ़ैयो पड़ल छलै ओ उपन्यास। खैर अहाँके उपन्यास ओ नीक लिखने छै, ओकर हमरा एखन नहि गप करैके, लेकिन चूँकि एकटा उपन्यासकार छी अहाँ, तखन एकटा जखन उपन्यासकार कोनो उपन्यासके पढ़ै छै तऽ ओकरा केहन अनुभव होइ छै या केहन अनुभव भेल अहाँ जखन हमर जन्म किया भेलै ओकरामे पढ़लियै, तऽ से हमरा सबके कनि बुझबाक, हमरा बुझबाक। सर अनम्यूट कनि कऽ लेल जाय। जी, तऽ एकर यदि हमरा एक पाँतिमे यदि उत्तर देबाक हुए तऽ हमरा ई कहब हेतै जे हमरा लागलै जे ई उपन्यास हम किया नहि लिखलियै, ई गप हमरा दिमागमे किया नहि एलै। ई हमर एक पाँतिके जवाब भेल। ओना एकर विस्तृत एना छै जे सब जनै छियै जे साहित्य जे होइ छै से समाजके दर्पण होइ छै, और हालांकि मिथिला नक्सलवादसँ ओतेक प्रभावित नहि रहलैए, मुदा हमसब ओहन देशके एकटा अंग छियै जकरा कि नक्सलवाद और माओवाद जकड़ने छै, तऽ ओ समाजके एकटा हिस्सा छियै। नीक या बेजाय ओहिपर बहसके गप नहि छियै, गप भऽ रहल छै उपन्यास पर। विषय चुनि लेलखिन तऽ विषय पर नहि होबाक चाही, उपन्यास पर होबाक चाही। तऽ ओहि उपन्यास पर हमरा हिसाबसँ बहुत नीक लिखल गेलैए, और एकटा बहुत बड़का गैप छलै जे साहित्यमे जाहिपर कि नहि आबैत रहै से छलै। आ दोसर गप जे साहित्य साहित्य जखन समाजके दर्पण होइ छै तऽ जे भी समाजमे होइ छै से अयबाक चाही। अहाँ स्त्रीके दुर्दशा पर देखियौ कते लिखल गेलै रहए, अहाँ दोसर दोसर चीज पर देखियौ, सब चीज ओहिपर एलैया। दहेज प्रथा पर कते लिखल गेलैया, बुराइ कहियौ या फेर जे समाजके कोनो भी चीज गलत चीज छै ओ साहित्यमे आबै छै। तऽ माओवादी एलैया, अहाँ ओहिमे जे एक एकटा पात्र छै समाचारमे कतौ ने कतौ कोनो न कोनो भाँजा ओहि पात्रके हमसब पढ़ने छियै। जँ ओहि पात्रके बारेमे पढ़ने छियै, समाचारमे पढ़ने छियै, तऽ ओ साहित्यमे किया नहि आबै? ताहि दुआरे एहन तरहक उपन्यास बहुत बहुत खगता छलै। और आइ हम फेसबुक पर लिखने छलियै ई जे युवा पीढ़ी छै ओकरा पढ़बाक चाही एहन उपन्यासके, कि हरेक समस्याके दोख हम सरकारके नहि दऽ सकै छियै। सरकार केवल पॉलिसी बना सकै छै, नियम कानून बना सकै छै, लेकिन जे मेहनत छै ओ मेहनत हमही करबै तखने हेतै। हम मेहनत नहि करबै तऽ हमरा नौकरी नहि भेटतै, हमर पढ़ाइ नहि हेतै, हमरा फर्स्ट डिवीजन सब पास नहि भेट भऽ सकतै। और यदि आइ हम मेहनत नहि करिए, फेल भऽ जाइए, ओकरा लिए सरकारके दोषी बना दिए, ओकरा लिए हथियार उठा लिए, तऽ सरासर गलत छै। तेसर तेसर गप हम कहऽ चाहब कि एहन तरहके एहिमे देखियौ कि बहुत ही हिंसा के और बाकी जे शोषण के बहुत ही विभत्स वर्णन कयल गेल छै। विभत्स वर्णन सब केओ नहि कऽ सकैया, ओ एकटा साहित्यकारे कऽ सकैया, लेकिन ओहि विभत्सता के पराकाष्ठा पर रहितहुँ जे पाठकीय आनन्द भेटै छै। विभत्सामे अहाँके आनन्द नहि भेट सकैया, मुदा ई रचनाकार के, लेखक के ई पूरा श्रेय जाइ छै कि ओहि विभत्सतामे पढ़ैमे मोन लगै छै। हम ई 4.5 घंटामे पूरा उपन्यास हम पढ़ि गेलहुँ रहए। और एहिना विभत्सता अहाँ देखियौ, यदि अहाँ एहिपर एकर बुराइ करै लए चाहबै तऽ अहाँके तुलनात्मक करऽ पड़त कि दुनियामे दोसर ठाम कोनो एहन भऽ रहल छै। आइसँ 4-5 साल पहिने, 4-5 साल पहिने बहुत बड़का जेना तालिबान के शासन रहे ओतऽ अफगानिस्तान पर, तऽ दुनियामे एकटा बहुत बड़का एकटा लेखक भेलै रहए खालिद होसैनी कए कऽ, अंग्रेजीमे हुनकर सीरीज ऑफ उपन्यास छै mountain echoes, the kite runner और एहन तरहके चीज। ओहिमे देखियौ सबटा तालिबान और स्त्रीके ऊपरमे केहन दुर्दशा कयल गेल रहै। तऽ हम सीधे सीधी हमरा ओहिसँ लागैत रहै कि बिल्कुल ओहने तरहके उपन्यास छै, मात्र एकेटा के ई मैथिलीमे लिखल गेल छै। तऽ हम कहै छी सही समय पर, उचित समय पर ई उपन्यास लिखल गेलैए। एहिमे कतौ कोनो कोनो भी राजनीतिक पक्ष के एहिमे ई नहि कयल गेलैए कि एहि राजनीतिक पक्षके हम पक्ष लऽ रहल छी, जे ओहिमे हकीकतमे छै। आओर ई बढ़िआँसँ लिख सकलखिन यऽ, किया तऽ हिनका हिनका लग फर्स्ट हैंड इन्फॉर्मेशन हेतनि। आओर जे उपन्यासके जे रूपरेखा छै ओहिपर हम दोसर बेरमे आयब आओर ओकर बारेमे हम कहब, हमरा जे ओहिमे लागल आओर की ओहिमे सिखै लए भेटल हमरा, आओर की हमरा बुझितो ओहिमे से किछु आओर नीक भऽ सकैत रहै, से हम दोसर बेर कहब। मिथिला, बहुत बहुत आभार सर। जहाँ तक अपने कहलियै जे मिथिला नहि छै नक्सलवाद से प्रभावित, तऽ जखन गिनती गिनै छै तऽ गोड्डा, बांका, झारखंड सब मिथिलामे अबै छै, तऽ मुंगेर, भागलपुर सब तऽ बहुत प्रभावित रहलै सब शुरू से हमरा देखल अइ। तऽ खैर कोनो नहि, आब हमसब अबै छियै भास्करानंद झा भास्कर सर लग। सर, अपने गीत गजल लिखै छियै और देखल गेल छै जे गीत गजल स्वभावेसँ बड़ा संवेदनशील व्यक्तिके लोक होइ छै, या गीत गजल अपनो स्वभावसँ संवेदनशील के होइ छै। तखन मे जे उपन्यास छै से पूरा देखबे के लिए जे नक्सलवाद नक्सलवाद भऽ रहल छै, तऽ ओहिमे गोली बारूद के गड़गड़ी सब सेहो छै ओहि उपन्यास मे भेटै छै, एकटा त्रासदी से भेटै छै। तऽ एकटा स्वभाव हृदय से सॉफ्ट, कोमल हृदय लोक होइ छै गीत गजल वाला, तऽ से जखन ई उपन्यास पढ़ै छै तऽ केहन अनुभव भेल अहाँके? से सबसे पहिने अहाँके बात के एकटा जवाब दऽ दी कि उपन्यास के गद्य काव्य के रूप में सेहो जानल जाइ छै। किछु साहित्यकार लोकनि उपन्यास के गद्य काव्य सेहो कहने छै। तऽ एहिमे कि भाव पक्ष के प्रधानता भेला पर उपन्यास जे छै से कविता के रूप धारण कऽ लै छै। आओर एहि एहि हमर जन्म किया भेलै हो रामा, ओ बिल्कुल परिलक्षित होइ छै। जहन देह आओर मोनक गप होइ छै ओ बिल्कुल कविता चलै छै। तऽ हुनका हम बुझि सकै छी कि एहि उपन्यासमे हुनकर जे कवि जे हृदय छियै सेहो बहुत सक्रिय आओर क्रियाशील छै। खैर, ओहिपर हमसब बादमे अबै, पहिने हम उपन्यासके बारेमे किछु हमरा जे लागल से हम कहऽ चाहब। पहिने तऽ हमसब पोथी पर परिचर्चा करऽसँ पहिने कोनो वाद विवादके सीमासँ अपना आपके हटा ली, जे अधिरोपित विचारधारा अइ ओहिसँ निकलि कऽ देखी एहि उपन्यासके। हीगेल के एकटा डायलेक्टिक प्रिंसिपल जे थियरी छै, माने थेसिस, एंटीथेसिस और सिंथेसिस। कोनो विचार अबै छै तऽ ओहि विचार के विरोध विरोध में एकटा एंटी विचार सेहो ठाढ़ होइ छै आ दुनू के बीच टेंशन होइ छै, और टेंशन भेला के बाद में जे छै से बहुत रचना के सृजन होइ छै, सृजनशीलता बढ़ै छै। आ तकरा बाद जे छै से एकटा सिंथेसिस के बाद में जे छै से फेर एकटा नव जे छै से आइडिया तैयार होइ छै, नव विचार अबै छै। तऽ ओहि के पृष्ठभूमि में एहि चीज के थेसिस, एंटीथेसिस और सिंथेसिस के कोइखसँ जन्मल ई उपन्यास छियै हमरा विचारसँ। और एकरा हम जहाँ तक मैथिली साहित्यक सवाल छै के प्रश्न छै, मैथिली उपन्यासक के क्षेत्रमे ई एकटा नव दृष्टिकोण स्थापित करबामे सामर्थ्य रखै छै। एकटा प्रयोगवादी उपन्यास कहि सकै छी एकरा हम, एंटीथेटिकल नोवेल उपन्यास कहि रहल छी। एहन मैथिली उपन्यास लेखन के इतिहास में एहन चीज नहि आयल छलै और ई पहिल बेर प्रतिस्थापित भेलै। हम शुरू कऽ सकै छी, अगर हम बलचनमा के विरुद्ध बलचनमा के एक जगह ठाढ़ कऽ दी या पृथ्वीपुत्र के एक जगह ठाढ़ कऽ दी, तऽ ओहि तत्कालीन परिवेश में जे बात राखल छलै ओहि हिसाबे ओ बिल्कुल मतलब सामयिक बात रखने छलै। लेकिन आइ जे छै से अगर कोनो पुलिस अधिकारी अपन आँखिसँ कोनो वाद विवादसँ ऊपर हटि कऽ अपन अनुभव के रेखांकित जहन करै छै, चित्रांकन करै छै, तऽ ओहि चित्रांकन के जे एकटा परिणति होइ छै से एहने उपन्यासमे अबै छै। तऽ सबसँ पहिने एकटा प्रयोगवादी उपन्यास, एकटा एंटीथेटिकल उपन्यास के रूप में देख रहल छियै। ई मात्र माओवादी, उग्रवाद या नक्सलवादे पर प्रहार नहि छै, कटाक्ष नहि छै, ओकरा बेपर्द करबाक एकटा एकटा साहित्यिक दस्तावेजे नहि छै। एहिमे पुलिसिया कुव्यवस्था के सेहो जे छै से ओकरा टारगेट कयल गेल छै, ओहि पर प्रहार कयल गेल छै। ओतबे नहि, शहरी नक्सलवाद जे छै, जाहिमे बड़का बड़का पत्रकार, बड़का बड़का शहरी साहित्यकार जे एकदम बिल्कुल एकटा तथाकथित एकटा अधिरोपित विचारधारा से ग्रस्त छै, ओहिके ऊपर सेहो एकटा कमेंट छै। आओर एहिके उग्र एहिके पृष्ठभूमिमे, नक्सलवाद अपहरण सबके पृष्ठभूमिमे एकटा प्रेम प्रसंग सेहो छै, जे कवि हृदय के, जेना कहलहुँ हम, कवि हृदय के परिचायक। तऽ ई एक प्रकार के मने एकटा बहुआयामी उपन्यास के हमसब ओकरा रूप में देख रहल छियै। आर अतेक सुन्दर ढंग से, अतेक मार्मिकता के साथ, अतेक एकटा काव्यात्मक अभिव्यक्ति लऽ कऽ ई उपन्यास लिखने छै, ओ अपने आप में काबिले तारीफ छै। और एतबे नहि कि नक्सलवाद पर आधारित अगर हम मैथिली साहित्य के, मैथिली उपन्यास के छोड़ि कऽ आन आन भाषा के सेहो गप करब, बहुत रास नक्सलवाद पे एखन किताब लिखा रहल छै। और लिखऽ वाला पुलिस कमांडेंट, चाहे आईटीबीपी के पुलिस कमांडेंट हो या सीआरपीएफ के पुलिस कमांडेंट हो, चाहे श्याम दरिहरी जो हो, चाहे फिर फिर लाल अंधेरा, लाल अंधेरा हो या फिर लाल सलाम घर वापसी हो, बट एहन एहन बहुत चीज रास जे छै से उग्रवाद के विरोध में एकटा माओवादी जे छद्म नक्सलवाद के एकटा आड़ में जे कुकर्म कऽ रहल छै, जे यंत्रणा दऽ रहल छै, जे उत्पीड़न के एकटा नंगा नाच कऽ रहल छै, जे देखबे के लिए ओहिमे पढ़ने कि पेट से मारै, सिर्फ मारबे नहि करै छै उग्रवाद माओवादी, ओकरा जे छै से ओकरा छोटा करऽ वाला बात से छै, अतरी चीर कऽ ओकरा जे छै से अतरी निकालि कऽ गौर में पहिर लै छै, नंगा नाच करै छै, एहन तांडव। ई तऽ एहिमे कहि सकै छी एकटा गोथिक नोवेल, गोथिक नोवेल मे एहन एहन चीज सब खूब अबै छै, तऽ गोथिक नोवेल के सेहो एलिमेंट्स एहिमे बहुत आयल छै। और मेलोड्रामा, अगर ड्रामा के बात करब तऽ उपन्यास और नाटक में ज्यादा अंतर किछु नहि छै, लेकिन एक मेलोड्रामेटिक एलिमेंट सेहो छै। तऽ मेलोड्रामेटिक एलिमेंट्स भऽ गेल गोथिक नोवेल्स के, जे अगाथा क्रिस्टी के कुमार पद्मनाभ जी बात केलखिन हँ, तऽ अगाथा क्रिस्टी के सएह पृष्ठभूमि में जे छै से गोथिक एलिमेंट सँ अनुप्राणित हुनकर उपन्यास छै। लेकिन मैथिली में एहन एहन एलिमेंट्स लाबऽ के सर प्रयास केलखिन, तऽ हम प्रयास के ओहिके हम आँखि मुनि कऽ हम खारिज नहि कऽ सकै छियै। हम घास एकटा की कहै छै ओकरा, घासलेट साहित्य के उपन्यास के रूप में मानि कऽ ओकरा हम अलग नहि कऽ सकै छियै। में बहुत रास बात छै, ओकरा देखबाक हमरा सबके क्षमता होबाक चाही, ओहन दृष्टि होबाक चाही। कैला तऽ नक्सलवाद एकटा देश के आंतरिक समस्या बनि गेल छै। तऽ एतऽ जहाँ एकटा राजनीतिक एकटा विद्रुपता के राजनीति के कोख से एहन सामाजिक विभीषिका उग्रवाद के रूप में जन्म भेल छै जे देश के लेल खतरा भऽ गेल छै, आंतरिक सुरक्षा के लेल खतरा भऽ गेल छै। हाँ, एकटा समय रहै जहन हम की कहै छै ओकरा, बुर्जुआ प्रोलेटारियत के बात करबै या फिर बहुत रास सामंतशाही के बात करबै, ओहि टाइम में के तत्कालीन परिवेश में जे उग्रवाद नक्सलवाद जन्मल रहे, ओहि टाइम में एकटा हद तक ओ ठीक रहे, जाहिके जकरा पृष्ठभूमि में राखि कऽ 1084 कीमा महाश्वेता देवी रचना केलखिन। महाश्वेता देवी ओ 1084 के मान नक्सलवादी, तो ओहिमे देखलखिन नक्सलवाद के किया आवश्यकता छै, ओकर की उद्देश्य छै। और बाद में जहन ओकर व्रती, ओकर जे नायक जे छै से मारल जाइ छै, तहन नक्सलवाद के असली जे दुष्परिणाम छै ओकर माय के भुगतऽ पड़ै छै, तकरा बाद ओकर हृदय परिवर्तन होइ छै। आब जहाँ नक्सलवाद समाप्त भेल छै, जहाँ नक्सलवाद के एकटा बहुत हाइट एकटा आबि जाइ छै, तऽ ओकर एकटा सर्किल बनै छै, ओ धीरे से जहन हाइट अबै छै तऽ कोनो चीज नीचा गिरै छै, जहन नीचा गिरै छै तऽ नीचा गिरला में जे अंतिम जे पॉइंट अबै छै ओतऽ से एहन एहन उपन्यास उग्रवाद नक्सलवाद के विरोध में छद्म की कहै छै ओकरा, साहित्यकार के पूरा नकाब नकाब पेश, नकाब पेश जे नकाब पोश में जे साहित्यकार सब छै नक्सल शहरी नक्सलवाद, ओकरा जे छै से सेहो जे छै नंगा केलखिन एहि अथी के माध्यम से, उपन्यास के माध्यम से। तो कुल मिलाकर हमरा लेल तऽ ई बहुत बड़का और एकटा आदर्शवादी और यथार्थवादी, बाद में हमसब बात करब कि आदर्शवाद केना स्थापित करबाक चेष्टा भेलैया और केना यथार्थवादी छै, केना मूल्य के लऽ कऽ चलै चल छै, पात्र केहन छै, तकरा बाद उद्देश्य या औचित्य केहन छै। हाँ, किछु खगता हमरा लागल अइ, ओ हम बाद में करब। एकटा प्रोबेबल इम्पॉसिबिलिटी होइ छै और एकटा होइ छै इम्प्रोबेबल पॉसिबिलिटी। औचित्य के जे छै से हम सेहो बात करब जे किछु किछु त्रुटि छै, बहुत रास त्रुटि छै उपन्यासिक दृष्टिकोण से देखला पर। ओहिके बाद में हमसब राखब, हम इवेन की अथियो के चर्चा करब हम, जे शीर्षक जे छै हमर किया जन्म भेलै हो रामा, जहन एक तरफ स्त्री के हम यंत्रणा, स्त्री के हम बिल्कुल संघर्षशील देखा रहल छियै, आ तकरा बाद जे छै से ओहिमे हम उपन्यास के माध्यम से कोशिश करबाक कऽ रहल छी, ओहिमे एते क्षमता छै कि समाज के एकटा नव दिशा दऽ सकै, लेकिन एकटा मार्मिक शीर्षक किया, ओहि पर हमसब बाद में बात करब। हमर पहिल नजर में बहुत बढ़िया प्रयोगवादी मैथिली के परिप्रेक्ष्य में उपन्यास, एंटीथेटिकल उपन्यास ठीक ठाक लागल। हाँ, किछु छै जे किछु गड़बड़ी छै, ओकर बाद में हमसब बात करब। बहुत बहुत आभार सर। नीक बात जे प्रयोगवादी उपन्यास लागल, जिज्ञासा बनल रहै छै उपन्यासमे पढ़बा काल, से हमरो बुझायल। पहिल जे हमर सबके एकटा ओपिनियन आबऽ के छलै है से लगभग आबि गेल छै, सब अपना अपना हिसाबसँ एकरा मूल्यांकन कऽ लेने छियै। आब हमसब दोसर सत्रमे किछु दोसर पक्ष आओर किछु दोसर बात विचारे पर करबै, एकेटा बात पर नहि रुकबै। तैं हमसब कनी देरके लेल अल्प विराम दै छी, तकर बाद फेरसँ हमसब आयब आओर अपन परिचर्चाके आगू बढ़ायब। सबके कनी देर सब गोटे के फेरसँ स्वागत करै छी पोथी परिचर्चामे। पोथीके शीर्षक अछि हमर जन्म किया भेलै हो रामा। मैथिली साहित्यमे हमसब सब जनै छियै जनार्दन झा जनसीदन जीसँ लऽ के एखन सबसँ युवा जे हमरा सबके उपन्यासकार छथि से छथि कमलेश प्रेमेन्द्र। अनेको उपन्यास या अनेको विषय पर लिखल उपन्यास आयल अछि। आब हमसब दोसर सत्रमे छी और दोसर सत्रमे फेर सबसँ पहिने हम कमलानंद झा विभूति सर लग आयब। विभूति सर लग हम एहि दुआरे एबै जे चूँकि एकटा विचारधारा और नक्सलवाद पर केंद्रित ई उपन्यास छै, ई वक्ता सब सेहो कहलखिन हेँ, तऽ ई जे विषय छै सर ताहि पर बहुत कम लिखल गेल छै उपन्यास। हमरा लगैए दोसरो साहित्यके सेहो लिखल गेल छै, लेकिन मैथिलीमे बहुत कम उपन्यास लिखल गेल छै नक्सलवाद पर। तऽ तखन उपन्यास लिखबाके जे एकटा कला छैक वा उपन्यासके लेल जे एकटा विषय होइत छै से ताहिसँ अहाँ कतेक प्रभावित छी सर एहि उपन्यासके लेल? सर अनम्यूट कऽ लेल जाय। ई अखन पूर्वमे बातचीत भेल जे ई कोनो आरोपित विचार पर बात नहि हुए और जनरल उपन्यास के कथा पर बात हुए। हम अहाँके प्रश्न के जवाब देब, हमरा जवाब जे हम देब ताहिमे भेटत अहाँके उत्तर। लेकिन ई चूंकि उपन्यास घोर विचारधारात्मक उपन्यास है और आरोपित विचारधारा के एहि उपन्यास के भूमिका से अलग कऽ के उपन्यास के नहीं देखल जा सके। भूमिका में एकटा खास तरहक विचारधारा के मटिया मेट और ओकरा बहुत अपमानित आ लांछित करऽ के प्रयास कयल गेल अछि। ताहि चलते एहि उपन्यास के केंद्र में विचार है और हम अपन वक्तव्य विचार पर केंद्रित राखब उपन्यास के बाहर। भूमिका जे छै से बहुत लंबा भूमिका लिखने छथि और भूमिका के जे उद्देश्य छै ओ उद्देश्य बहुत स्पष्ट छै। तऽ सबसँ पहिने ई बहुत चतुराई से सेहो भूमिका लिखल गेल छै। एहि भूमिका में अपना आप के लेखक बहुत पैघ कम्युनिस्ट एक्टिविस्ट मानलनि अछि जे पूर्व में हम बहुत बड़का कम्युनिस्ट एक्टिविस्ट रही। ई किया लिखल गेल छै? कथा में विश्वसनीयता के लाबै के लेल। और ई बहुत बड़का कम्युनिस्ट मतलब कएटा यूनियन में रहला, कएटा नौकरी में गेला और बड़का बड़का कम्युनिस्ट नेता सब संगे रहला और तखन ओकर छत छत ओकर देखलखिन। लेकिन ई ओहिके बाद बीपीएससी सेवा में सेहो चल गेला, यानी कि ओहि टाइम में 22 से 35 वर्ष तक के अवस्था रहे, तऽ नौकरी में छला है तऽ एक आध साल तैयारियों केने हेता। तऽ कहे के मतलब छै जे 32-33 वर्ष तक के अवस्था में ई घोर एक्टिविस्ट कम्युनिस्ट के भऽ गेल छला आ ओहि संगे संगे की सब पढ़ि लेने छलाह कम्युनिज्म के 32-33 वर्ष धरि दास कैपिटल, मार्क्स के लिखल Das Kapital, Communist Manifesto, Gorky, Mikhail Solovyov, Dostoevsky, Tolstoy, Nikolai Ostrovsky, एहि सबके पढ़ि लिख केला के बाद तखन ई गेला। तकरा बाद ओ जे कच्ची उम्र में जे होइ छै, काँच उम्र में जे विचार बनै छै, ओहिसँ जहन मोह भंग होइ छै तऽ सीधा ओ ईर घाट से वीर घाट जाइ छै। ई अपना के नागार्जुन सने सेहो तुलना केलथि जे नागार्जुन के सेहो वाम कम्युनिस्ट से मोह भंग भऽ गेलनि, हमरो मोह भंग भऽ गेल। मुदा भूमिका में कतौ नहि लिखलखिन जे नागार्जुन के वाम पार्टी से मोह भंग भेलनि, वाम विचार से मोह भंग नहीं भेल। ओ अपन अंतिम समय तक प्रगतिशील विचार से लागल रहल। लेकिन दरिहरे जी जे वाम से निकलला तऽ सीधा दक्षिणपंथी। तऽ ई विचार से एकरा अलग कऽ कऽ देखल नहि जा सकै। उपन्यास में देखियौ, हम जहन कहै छी तऽ हम कतौ नक्सल के ग्लोरीफाई नहि करै छी। ओ बहुत खराब विचार छै आ बहुत खराब विचार रहतै, ओकर खत्म हेबाक चाही। लेकिन जहन कोनो समस्या पर देखै छियै तऽ ओकरा समग्रता में देखऽ कोशिश करक चाही। ई किताब पढ़ला के बाद हमरा नक्सलवाद के बारे में किछु किछु नव ज्ञान भेटल। की की नव ज्ञान भेटल? नक्सलवाद का उद्भव केना भेलै? तऽ गाम में जे छौड़ा सब लड़की सबके बलात्कार करै छै आ कोनो तरह भागि कऽ एहि बलात्कार पेशा के बहुत व्यापक करबाक के जे उद्यम छै से नक्सलवाद के उद्भव, नक्सलवाद के कार्य क्षेत्र। आसपास के गामक लड़की के ओकरा खोज बिन कऽ पकड़नाइ और ओकरा उपभोग के लेल उपयोग केनाइ, ई नक्सलवाद के कतौ उपन्यास के छठ नक्सलवाद नहीं आयल छै। जतऽ आयल छै ओतऽ नक्सलवाद उग्रवाद आयल छै। तऽ कार्य क्षेत्र एकर ई भेलै। पूरा उपन्यास पढ़ला के बाद जे हमरा जे लागल उद्देश्य की छै नक्सलवाद के, तऽ अपना से पैघ कैडर के लेल स्त्री, सुंदर सुंदर स्त्री मुहैया करायब, एहि उपन्यास में नक्सलवाद के उद्देश्य कहल गेल छै। डिसिप्लिन ओकरा में बड होइ छै। नक्सलवाद में डिसिप्लिन बहुत छै। एहन डिसिप्लिन छै जे संतरी से लऽ कऽ जोनल कमांडर तक स्त्री के मिलजुल कऽ बराबर में कॉमरेड मिलजुल कऽ खाय पीबै, ई ओकर डिसिप्लिन छै। किछु पारिभाषिक शब्दावली एलैया नक्सल के, जेना लाल सलाम। तऽ नक्सल मतलब लाल सलाम के मतलब होइ छै जबरदस्ती संभोग के। जे कोनो किशोर युवा जकरा नक्सलवाद के बारे में किछु नहि बुझल छै, ओ जे ई उपन्यास पढ़तै तऽ ओकरा इएह नक्सलवाद के बारे में पता चलतै। हमरा जे कनि मनि अवगत अइ कोनो रचना के बारे में, नक्सलवाद के बारे में, लगैया जाबे तक नक्सलवाद के, जैसे पहिलका वक्ता कहनो रहथिन, जाबे तक सामंती व्यवस्था ओकर घोर उत्पीड़न से नहीं जुड़ल जेतै और आजुक तारीख में नक्सलवाद के समस्या से जल, जंगल और जमीन से जोड़ के नहीं देखल जेतै, ताबे तक ओ नक्सलवाद के उपन्यास ओ नहीं भऽ सकत। तेसर बात जे कोनो जे उपन्यास होइ छै ओ फिक्स और बनल बनायल परिपाटी पर नीक उपन्यास नहि चलै छै। उपन्यास में कोनो द्वंद्व नहि, कोनो अंतर्द्वंद्व नहि, कोनो कॉन्फ्लिक्ट नहि, कोनो तनाव नहि, सबटा निर्धारित कथा निर्धारित छै, कैरेक्टर निर्धारित छै। कैरेक्टर के मोन में कोनो बात लऽ कऽ उहापोह नहि छै, कोनो विचलन नहि छै, कोनो फिसलन नहि छै। उपन्यास में कहलखिन चुन्नू जी जे पटाक्षेप उपन्यास जे छै से नक्सलवाद के विरोध में उपन्यास छै, नक्सलवाद के अंत के उपन्यास छै, पटाक्षेप छै नक्सलवाद, लेकिन बेहतरीन उपन्यास छै। किया बेहतरीन उपन्यास छै? तो ओ नक्सलवाद के समस्या के बूझक के प्रयास से उपन्यास लिखल गेलै, नहीं कि नक्सलवाद के बारे में एकटा और वाम के बारे में एकटा निर्धारित खांचा में बना कऽ करऽ के, ताहि लेल नक्सलवाद पर नहीं लिखल गेलै। बहुत किताब के नाम बतेलखिन, एकटा किताब जरूर पढ़क चाही। एकटा किताब छै द डेथ स्क्रिप्ट, अखन तुरंत ओ किताब एलैया और ओकर राइटर कोनो urban Naxal within quote in quote urban Naxal नहीं छै, ओ आशुतोष भारद्वाज जी छथि। आशुतोष भारती बहुत प्रखर पत्रकार छथि। 2011 से लऽ कऽ 2015 तक ओ दंडकारण्य जंगल में रहला, नक्सल सबसँ बातचीत केलनि, पुलिस सबसँ बातचीत केलनि, अधिकारी सबसँ बातचीत केलनि, नेता सबसँ बातचीत केलनि, तहन ओ उपन्यास लिखलथि द डेथ स्क्रिप्ट। आ ओ उपन्यास जे छै से उपन्यास के संरचना में डायरी के आत्मीयता, यात्रा के आनंद और दुर्लभ पत्रकारिता एक संगे ओहि में भेटैया। तऽ ई एकरा कहै छै होमवर्क। लेकिन एहि उपन्यास किनको लगैया कि ऑन नहि बुझाइया। निक्की, हमर टाइम खत्म भऽ जायत, हम कहि देब, हम कोशिश करब अपना समय पर खत्म कऽ दे के, हमरा इशारा कऽ देब अहाँ। आब एहिमे जे उपन्यास छै ताहिमे दू पक्ष तऽ छैहे नहि, मात्र एकटा पक्ष छै और नक्सलाइट छै, जे कि घृणित राक्षसों से गेल गुजरल, एहन तरहक महाभारतो में एते दुर्दम्य, एते एते क्रूर अहाँके महाभारतो के पात्र में अहाँके शायदे कतौ भेटत। छद्म छद्म रूप में कतौ नहि छै। जे नक्सलाइटो के कएटा रूप छै, कएटा भेद उपभेद छै, कए तरहक ओहिमे होइ छै, तकर सबके नहि छै। ई बात तऽ कतौ छैहे नहि जे आदिवासी के जमीन के हड़पै के लेल जे छै से सरकार के प्रायोजित बस्तर, छत्तीसगढ़ और सब सब सरकार के एकटा बहुत बड़का एजेंडा छै, से कतौ बाते में नहि छै जे कोन तरहे कॉर्पोरेट के लेल जमीन आदिवासी से लेल जाइ छै और ओतऽ जे छै से आयरन, मैग्नेट और बॉक्साइट वगैरह के लेल ओकरा सबके जान पर पड़ल छै और लीज पर जमीन दऽ देल गेलै। आदिवासी छोड़ऽ लए तैयार नहि छै, सरकार जे छै से ओकरा कॉर्पोरेट के देबऽ के लेल प्रतिबद्ध छै। एहि द्वंद्व से नक्सलिज्म के कोनो सरोकार छै से एहि उपन्यास के संकेत तक जे छै कतौ नहि भेटै। दोसर जे अथी संस्था सब छै, ग्रीन हंट भेलै, ओ एकटा संस्था छै जे अहाँके 650 टा गाम के जरा देलक पुलिस आ ओ मिलकर। सलवा जुडूम, सलवा जुडूम की छियै? जे सरकार आदिवासी लड़का सबके गैर कानूनी हथियार दऽ कऽ आदिवासी के समाप्त करऽ लेल बनेलकै। और ई हम नहि कहि रहल छी, ई अहाँके सीबीआई कहि रहल छै। अर्बन नक्सल नहि केओ कहलकै, सीबीआई एकटा 650 टा गाम के जरा देलकै पुलिस मिलकर, तऽ सीबीआई सुप्रीम कोर्ट में केस गेलै आ सुप्रीम कोर्ट में जहन केस गेलै तऽ सीबीआई जांच केलकै। हम 4 लाइन में सीबीआई के जांच रिपोर्ट पढ़ि रहल। 2011 के भाजपा के शासन के टाइम में, कांग्रेस के शासन के टाइम में, ई नहि बुझियौ कि भाजपे करै छै, कांग्रेस भाजपा चोर चोर मसेरे भाई छै मामला। तो ओ हलफनामा में लिखल के तार मेटला, तिमारपुर और मोलपल्ली गांव में आगजनी और हिंसा फोर्स ने की। मोलपल्ली गांव की मारवी सुला तथा पुलनपाड़ गांव के बेटे भीमा और मनु यादव की हत्या भी की। फोर्स ने 3 महिलाओं से रेप किया। मोरपल्ली में 33 घर, तिमारपुर में 59 तथा तार मेटला में 160 घर में आग लगाकर नष्ट कर दिया। अग्निवेश जब मदद सामग्री उन गांवों में जान ले जाकर कोशिश कर रहे थे तो उन पर और उनके सहयोगियों पर जानलेवा हमला किया गया। सीबीआई के जांच रिपोर्ट में छै। एहि तरह कोनो संकेत जे छै से उपन्यास में नहि छै। तकरा बाद एक से एक सुप्रीम कोर्ट तक कहलकै ये जे केना आदिवासी लड़की के बलात्कार कऽ कऽ मारि देल जाइ छै, ओकरा आदिवासी के ड्रेस पहिरा देल जाइ छै, ओ नवका नवका ड्रेस रहै छै, एक सिलवट तक नहि ओहिमे छै। तकरा बाद जे छै से एहि तरहक एकटा दूटा उदाहरण मात्र हम दऽ रहल छी जकर एकर भरल छै। आ ओकरा पक्ष लऽ कऽ जकरा ई सब अर्बन नक्सल कहै छथिन, बेला भाटिया, नंदिनी सुंदर, ई सब जहन जाइ छथिन ओकर जांच पड़ताल करऽ के लेल तऽ ओकरा सब पर की होइ छै? पथराव होइ छै। ओकरा घर खाली करऽ के लेल पुलिसिया दबाव पड़ै छै। किया पड़ै छै ई सब? तऽ आब जेना नंदिनी सुंदर के किताब छै the burning forest India's war in Bastar, ई सब बर्दाश्त नहि छै सरकार, नहि सरकार के बर्दाश्त छै आ नहि सरकार के जे समर्थक लोग छथिन तिनका बर्दाश्त नहि। तऽ की होइ छै, हिनकर बात तऽ अहाँ लड़ि नहि सकै छी, तऽ लड़ि नहि सकै छी तऽ हिनका पर गलत सलत जे छै लगा कऽ जेल मे। अब एहि सब आदमी के हत्या पर आरोप लगायल जाइ छै। दरिहरे जी हँसि रहल छै, सबटा हम झूठे बाजि रहल छी, सबटा जे छै से ई तथ्य छै आ प्रमाण छै। तऽ से छियै। सॉरी सर, एक मिनट सर, एक मिनट, हम एहि दुआरे रोकलियै सर, सॉरी ते लेल। हमरा जे चूँकि अपने के एखन किताब तुरंत आयल छै सर, मैथिली उपन्यास के बहुत बात सब ओहिमे लिखने छियै सर अहाँ, तऽ तें हमरा एक अपना जिज्ञासा छलै जे बुझिए जे एकटा जे कला होइ छै सर, से कला दरिहरे सर के उपन्यास में अहाँके, चूँकि उपन्यास के आलोचना पर अहाँके किताब आयल सर, तें हम उपन्यास के कला छै, पहिल कला छै विषय संगे न्याय केनाइ, विषय के दुनू पक्ष के देखनाइ। विषय वस्तु उपन्यास के केंद्र में होइ छै। जखन विषय वस्तु अहाँके प्रायोजित भऽ गेल, विषय वस्तु अहाँके एडेड भऽ गेल, विषय वस्तु कोनो एजेंडा के तहत लिखल जा रहल है, तो ओ उपन्यास जे छै से वर्तमान में जाबे तक दरिहरे जी रहथिन ताबे तक उपन्यास रहतै। जहन दरिहरे जी नहि रहथिन तहन उपन्यास, कतेको उपन्यास लिखल गेलै, उपन्यास जे छै से ओ कन्यादाने रहतै आ बलचनमे रहतै आ पृथ्वी पुत्रे रहतै। किया? तऽ उपन्यास और साहित्य जे होइ छै ओ सत्ता तंत्र के जे विरोध करतै और आम आदमी संगे जे ठाढ़ हेतै, ई आम आदमी संगे बहाना, ओ संगीता बहाना छियै, ओ आम आदमी बहाना छियै, ओहि बहाना के लऽ कऽ ई एकटा पूरा एजेंडा, जेना शहरी नक्सल के पहिनहो कहलखिन, हम अहाँके देब, एहिमे सबटा समकालीनता से जोड़ल गेल छै। उपन्यास हवाई नहि होइ छै। एहिमे एकटा डॉक्टर अबै छै, जे डॉक्टर अहाँके कहै छै नक्सल सबके मदद करै छै। ओ डॉक्टर के छै अहाँ सबके बतबै छी हम, ओ डॉक्टर विनायक सेन छथिन, जाहि डॉक्टर के ओ सेशन कोर्ट जे छै, रायपुर के सेशन कोर्ट जे छै से आजीवन कारावास दऽ देने रहै। आ ओहि विनायक सेन के बारे मे कहै छी जे विनायक सेन के छथिन। विनायक सेन जे छै से श्रमिकक लेल बनायल जे अस्पताल छै, शहीद अस्पताल, ताहिमे ओ सेवा दै छलखिन। ओ विनायक सेन जे छै से आदिवासी सबके जे हेल्थ छै तकर ध्यान दै छलखिन हेँ। वेलोर, जे ककरो कैंसर होइया वेलोर जाइ छी, ओहि वेलोर संस्था हुनका जे छै से अहाँके पाल हैरिसन अवार्ड देलकै। उपन्यास में ओ आयल छनि बहाने से, ओ 22टा नोबेल लॉरेट जब हुनका आजीवन कारावास के सजा देलकै तऽ 22टा नोबेल लॉरेट हुनका समर्थन में चिट्ठी लिखलकै, तहन सुप्रीम कोर्ट के नजर गेलै, तहन सुप्रीम कोर्ट सरकार के डटलकै कि एहन आदमी के तू किया रखने छह। लेकिन किया ओ हुनका किया पकड़लकै, डॉक्टर के किया पकड़लकै? किया तऽ ओ छत्तीसगढ़ के भूख और बीमारी पर सरकार के पर्दाफाश करै छलखिन, तऽ ई बर्दाश्त सरकार के नहि भेलै। तऽ विषय वस्तु जे छै से उपन्यास के रीढ़ होइ छै। तकरा बाद हम तऽ कहने छियै जे दरिहरे जी के कथा पर पकड़ छनि, कथा में गति होइ छै, लेकिन ई उपन्यास में कैरेक्टरो सब हिनकर जे छै से नीको कैरेक्टर, जे संगीतो के कैरेक्टर छै, बहुत नीक कैरेक्टर छै संगीता के, लेकिन ओहि संगीता के कैरेक्टर में कोनो द्वंद्व नहि छै, कोनो तरहक ओकरा टेंशन कोनो बात के लऽ कऽ नहि छै जे हमरा की करक, बनल बनायल खाँचा छै। तकरा बाद हमरा ई में अर्बन नक्सल के बहुत ही हाईलाइट केलखिन हेँ। हम बतायब अहाँके के के अर्बन नक्सल छै, चूँकि अहाँ सबके असुविधा भऽ रहल है तैं हम ओहि पर नहि जायब हम। हाँ, आ ई ककरा ककरा अर्बन नक्सल भऽ सकैया होइत होते, लेकिन ककरा ककरा अर्बन नक्सल के नाम पर जेल में देल गेल छै। सुधा भारद्वाज एक आदमी के नाम बता दिया अहाँ हमरा सब, जे अमेरिका के नागरिकता छोड़ कऽ ओ आदमी आईआईटी, सुधा भारद्वाज आईआईटी से गणित में पढ़ल छथिन। सुधा भारद्वाज अमेरिका के नागरिकता छोड़ कऽ इंडिया में छथि, आदिवासी सने काज करऽ लेल। हुनकर माँ कृष्णा भारद्वाज जेएनयू के प्रोफेसर रहथिन। एते सुंदर सुनहला अवसर छोड़ कऽ बेटी के सरकारी स्कूल में पढ़ा कऽ आ तहन ओहि आदमी के महिला के जेल में देने छै। आनंद तेल तुमरे, जकरा वर्ल्ड जानै छै, दलित चिंतक के रूप में वर्ल्ड जानै छै, जे आईआईटी से पढ़ल छै, आईआईटी में प्रोफेसर रहल छै, ओहि आदमी के कहै छै कि सर ई मोदी जी के हत्या के आरोप लग। एहि दुआरे से कि एहि आदमी सबके बात दुनिया सुनै छै। और ई जे क्रिटिसिज्म, ई कोनो भाजपा के आलोचना नहि करै छै, कांग्रेसो के टाइम में आलोचना करतै। जे चीज नहि बड़ नीक लगै छै हम आलोचना करबै, हमर बात के सुनतै? अहाँ 5 गोटा सुनैत हैब, 20 गोटा और सुनैत हेतै। लेकिन आनंद तेलतुंबड़े के बाद, सुधा भारद्वाज के बाद, विनायक सेन के बाद दुनिया सुनै छै। ताहि आज चलते एहि आदमी, एहि सबके आदमी के चुप करबै के व्यवस्था कयल गेल छै। आब एकोटा प्रमाणित नहि भऽ रहल छै। आइ 5 साल से एकोटा के प्रूफ नहि भेल। तऽ कहै के मतलब आ तकरा बुद्धिजीवी के की कहलखिन हेँ, बुद्धिजीवी के बारे में कहलखिन हेँ, एकटा उदाहरण दिखा दिअ जे कहलखिन हेँ जे संगीता के जे बलात्कार भेलै ओहि बलात्कारी के बचबै के लेल बुद्धिजीवी सब सामने आयल। के बुद्धिजीवी सब बलात्कारी के बचबै लए गेलैया? हम कहै छी जे के बचबै लए गेलैया। कठुआ कांड जे भेलै ओहि कठुआ कांड के विरोध में दक्षिणपंथी आदमी सब भारत तिरंगा झंडा लऽ कऽ आंदोलन केलक। हमरा कहै के मतलब है जय दूटा राम रहीम के नाम लिखलखिन है, कम्युनिस्ट के एकोटा भ्रष्ट नेता के नाम नहीं पुरेले, दू चारिटा नीक के पुरेले, भ्रष्ट के नहीं पुरेले, लेकिन जय राम रहीम के नाम लेलखिन है ओकरा एही विचारधारा के समर्थन छै। ताहि चलते पुलिस के बहुत दिक्कत भेलै ओकरा पकड़े में। तऽ उपन्यास जहाँ पढ़ने हेबै तऽ अहाँके देखने हेबै जे बुद्धिजीवी की कऽ रहल छै। संगीता के बलात्कार के बलात्कारी सबके पक्ष में बुद्धिजीवी ठाढ़ होइ छै। एकटा उदाहरण हमरा केओ बता देत जे कतऽ बुद्धिजीवी बलात्कारी के पक्ष में ठाढ़ भेलैया या बुद्धि ई बुद्धिजीवी सब छै। तऽ हमरा कहै के मतलब है जे ई उपन्यास जे छै एकटा एजेंडा के तहत लिखल गेलैया और भविष्य में एजेंडे के तहत देखल जेतै ई उपन्यास। बहुत बहुत आभार सर। बेर बेर विचारधारा के गप अबै छै उपन्यास, एहि उपन्यास के विषय में। विचारधारा के उपन्यास छै। हाँ सर, तऽ एहि सब सब वक्ता के हम शुरू से कहि रहल छी, सबके अपन अपन सोच छै, अपन अपन बुझनाइ छै, सब सब एंगल से देखै छै। केकरो हमरा इहो लगे जे एहिमे प्रेमपूर्ण सेहो किछु किछु बात आयल छै। खैर, एकर पर चर्चा हम दोसर सब वक्ता से करब। आब हम सीधे अबै छियै कमल मोहन चुनू सर लग। छोट सर सर प्रश्न, ओना तऽ अपने सब सर जवाब बहुत बड़का बड़का दऽ दै छियै हमरा छोटो में, लेकिन तैयो एकटा जिज्ञासा ई जे एकटा विचारधारा और छल छद्म के गप सर एखन देखार भेलैया, देखार भऽ रहल छै एहि उपन्यास के विषय में। हमरा ओतेक ज्ञान नहि है सर, लेकिन तैयो ई बात छै जे नक्सल नक्सल भऽ रहल छै, तऽ से जे एकटा विचारधारा के छल छद्म के एहिमे देखार कयल गेल अछि, तकरा अहाँ कोना देखै छियै सर? देखियौ निक्की जी, भास्कर जी एकटा गप कहलनि एंटीथेसिस वाला, हमरो इएह माननाइ अइ। हमहूँ अपन वक्तव्यमे ई नहि जे भास्कर के सुनि कऽ कहि रहल छी, ई ठीके एकटा एंटीथेसिस ठाढ़ करै छै, मुदा हम एहि उपन्यास के समर्पण जे छै तकरा पर ध्यान दियाबऽ चाहै छी। शोषित पीड़ित जनता, नागरिक आ शहीद सुरक्षाकर्मी जे माओवादी उग्रवादी द्वारा भेल हत्या नरसंहारक शिकार भेलाह। एक बात भूमिका में लिखै छथिन, बन्हुआ लेखनक खगते की। एहो में हिनकर हम किछु बात पर से ध्यान दियाबऽ चाहै छी विद्वान वक्ता के सेहो आर अपन दर्शक लोकनि के सेहो। दर्शको में बहुत रास विद्वान विदुषी सब बैसल छथि, हम कमेंट सब पढ़ि रहल छी। लेखन में जँ जनता छै तऽ ठीक छै, मुदा जँ लेखन में पार्टी आ पार्टी एजेंडा छै तऽ ई ठीक नहि छै। हरकृष्ण झा के जीवनानुभव ओहिमे से 3-4 लाइन आयल छै। कोनो विचारधारा अपन अधिकांश अनुयायीक अभ्यंतर में पूरा पूरी आयत्त भऽ कऽ हुनका लोकनिक दृष्टि नहि बनि पबैत अछि। हरकृष्ण झा के घोषणा छनि। ओ माथ पर राखल मोटरी रहि जाइत अछि, ओ एकटा घोर मतवादी आग्रह में बदलि जाइत अछि। ई हम हरिकृष्ण झा के बात एहि उपन्यास में लिखले टा नहि पढ़ने छी, हमरा हुनका कन्वर्सेशन भेल एहि बात पर, तैं हम एकरा एग्री करै छी जे ठीक लिखने छथि। आरो कोनो एकटा विचारधारा के गहि कऽ जीवन जगतक सत्य में प्रवेश नहि कयल जा सकैया। ई जे कहबै हरिकृष्ण झा के मादे तऽ से भारतीय चिंतन सेहो वर्षों से ई बात के कही आबि रहल जे वादे वादे जायते तत्वबोध उत्तिष्ठ जाग्रत, ई सब की छै। लेकिन हम एखन लोक के से की होइ छै, भारतक अधीनता छै, एकटा समय रहे जे हमर पढ़ल ला लोक अबैत रहे, संस्कृत के जे एकटा उदात्त व्यवस्था छलै, भाषिक अन्यान्य तमाम चीज संस्कृत में उपलब्ध छलै, हमर पढ़ऽ अबैत रहए ओ सब। आब हम ओकर सबक पढ़ऽ जाइ छी तऽ ओहिठाम से एकटा बात उठबै छी। अलबेर कामू हमर बड़ा से माने पसंद के लेखक छथि। आरो सार सब हम विदेशी के हम कनि मनि पढ़ै छी। 1957 के नोबेल भाषण में सो एकटा बात कहलखिन, कहलखिन कि जे वैचारिक प्रतिबद्धता के जड़ता जे छै, वैचारिक प्रतिबद्धता के जड़ता के हम अस्वीकार करै छी। सार्त्र आ कामू के एहि पर से बहुत मिलान छलनि एहि बिंदु पर। जॉर्ज लुकाच तऽ बाद में की नहि लिखलखिन एहि बात सब पर। तैं हम कहै छी मार्क्से से उठेने रहथिन कामू, कहलखिन जे विचार अंतिम सत्य नहि होइ छै, अंतिम सत्य छै जीवन। आ अहाँके एकटा बहुत अजीब सन हम डाटा दै छी जे नोबेल भाषण कऽ के जहन कामू एलखिन तऽ हुनका पर हत्या करऽ के लेल हमला भेलै। के हमला केलकै? पूरा दुनिया बुझै छै, पूरा दुनिया बुझै छै, जकरा में वैचारिक प्रतिबद्धता के जड़ता रहै वएह हमला केलकै। कोनो वाद में तऽ हमसब बुझि जाइ छियै, कोनो वाद सार्वकालिक सामर्थ्यक दाबी नहि कऽ सकैया। वाद तऽ हम बुझि जाइ छियै, वाद के जे सीमा छै से हम नहि बुझऽ चाहै छियै, ई हमर संकट। वाद बुझबै आ ओकर सीमा नहि बुझबै। ओ जी हमेशा 2 आ 2 के जोड़ला से 4 नहि होइ छै, योग के जोड़ के सीमा छै। 2 आ 2 4 हमेशा नहि होइ छै। अंक के अंक से गुणा कऽ देबै तऽ हमेशा बढ़बे नहि करतै ओ। ई सब गणितीय यथार्थ छै जे एखुनका सबसँ विश्वसनीय यथार्थ छै। हमसब सीमा बुझऽ नहि चाहै छियै। विचारधारा के अपन सीमा छै, विचारधारा आ पार्टी एजेंडा में फर्क होइ छै। अहाँके हम एकटा जानकारी दै छी जे हम जे सर के बुझाइ इंटरनेट के कोनो प्रॉब्लम भऽ गेलनि हँ। गप अबैत रहै तऽ विचारधारा जे छै से अपन अलग रूपसँ लऽ कऽ चलै छै। एखन बहुत बेसी आबिओ रहल है कमेंटमे। लेखक रमेश सर लिखै छथिन जे वैचारिक प्रतिबद्धता ठीक, कट्टरता ठीक नहि। तऽ अपन बहुत एकटा बात छै जाहिमे बहुत बहुत आबि रहल छै कमेंट बॉक्समे। बहुत बुझाइ छै जे सभगोटेके उपन्याससँ बहुत रुचि छनि, तऽ ई एकटा उपन्यासके लेल नीक गप छै। आओर हमरा लागै छै लेखक हम एखन मूड में छी, हमरा बाजऽ दिअ। सर बीच में कटि गेल छलै सर, अहाँ बाजू सर, बीच में कटि गेल छलै जी। तऽ हम नान्हिए टा से सोवियत भूमि देखने छियै, हमर पिताजी मंगबैत रहथिन। हम कहऽ चाहै छी, सायास कहऽ चाहै छी जे हम ओहि कम्युनिज्म के देख देख कऽ एतऽ तक आयल छी, भोगि के आयल छी। 150 बीघा जमीन कम्युनिस्ट पार्टी हमर दखल कऽ लेलक, पिताजी रातो रात सड़क पर आबि गेल रहथि। हम से हमरा कम्युनिज्म केओ सिखा, हम तऽ गमा कऽ कम्युनिज्म देखने छियै सर निक्की जी। तऽ भारत में जे ओ रसियन धारा अप्लाई होइत रहै सोवियत भूमि में, रसिया के एकटा लेखक के क्षमा रहे से बात के विरोध करैत रहे जे जाहि तरीका से अहाँ भारत में कम्युनिज्म अहाँ घुसिएने जा रहल छै से तरीका ठीक नहीं है। भोगेंद्र झा, कॉमरेड भोगेंद्र झा के किताब छनि क्रांति योग, कनि ओहिमे देखियौ एहि बात के ओ से अपन कतौ कतौ बात कहने छथिन। असल में होइ की छै जे हमरा सबके अपन पक्ष आ कि विचार में जे विचलन छै से नहि देखाइया। ओ जे समय रहे Congress is Indira, Indira is Congress, Congress is India, India is Congress, ओ समय बदलि गेलै। दुनिया भरिक उदाहरण उपस्थित छै जे मार्क्सवाद माने वामपंथ नहि होइ छै आ वामपंथ माने मार्क्सवाद नहि होइ छै। तैं हमर ई कहब अइ, सवाल ई छै जे दलित पीड़ित शोषित जनता के लेल अहाँ कते ईमानदार छी आ कते प्रतिबद्ध छी। यदि से छी तखने अहाँके यात्री हरिकृष्ण झा लोकनि के जे प्रगतिशीलता छै तकर निजगुत अर्थ लागत। ओ पार्टी के जे एकटा लाइन छै ताहिसँ अलग देखियौ। पार्टी एजेंडा मे एकटा हम कतौ लिखनहो छियै जे पार्टी एजेंडा मे एकटा अपैत वर्ग होइ छै जकरा ओ जानि बुझि कऽ उपेक्षा करै छै। विचारधारा मे एना नहि होइ छै। एकटा आर बात की कहै छी जे पुलिस दृष्टिहीन नहि होइ छै, दृष्टि के ठीका हम, माने पुलिस दृष्टिवान नहि होइ छै, दृष्टि के ठीका हमरे होइ छै। तैं नेटवर्क के प्रॉब्लम भऽ गेलनि हँ सर के। फेर सर कहता जे हमर समय ल हमरा समय चाही, हम समय हुनका भरपूर देने छियनि और एकटा नीक रास्ता दिस जा रहल छै विमर्श। एहन नहि छै जे ई विमर्शो बहुत रोचक भऽ रहल अछि, से लगातार लोक एहिसँ जुड़ल छथि, देख रहल छथि। सर किया एना होइ छै ऐसे नहि कहि तऽ से जे एकटा ढंग छै, तऽ ताहि ढंग मे से ई उपन्यास जे छै से ढेप जरूर फेकै छै। ओ जे एकटा ढर्रा रहलैया, अरे भक्ति कतऽ नीक छै कतऽ खराब छै, मोदी भक्ति आ मार्क्स भक्ति दुनू के हालत खराब छै। पूरा दुनिया के उदाहरण अहाँ देख लियौ, दुनू के हालत खराब छै। आब एकटा गप कहू, स्वामी विवेकानंद के, चैतन्य देव के, रामकृष्ण परमहंस के, हिनका सबके उन्मादी कहल गेल छै। के कहलकै उन्मादी? के कहने रहे उन्मादी? तऽ ई सब बात के बुझैत हम एहि उपन्यास के पढ़ने छी। ताहि अर्थ में ई उपन्यास जे छै से बहुत सहजता से अपन बात खट द बात कहि देलक, ओरिया के बात कहि देलक, से नहि छै। तहन तऽ पुलिसो बहुत नीक नहि छै। हिनकर जे एहि उपन्यास में पुलिस छथिन सूरज, बहुत आदर्श छथिन। तऽ पुलिस यदि एते नीक रहितै, मिलिट्री सब एते नीक रहितै, उर्मिला शिरोम हमरा किया मोन पड़ितै? उर्मिला शिरोम के आखिर की ई छनि संघर्ष? तऽ लेखकीय मारधार बहुत छै एहि उपन्यास में, मुदा उपन्यास में एतबे टा नहि छै। आ हम एहि सब बात के कारणे एहि उपन्यास के एंटीथीसिस कहने छी। एकटा बात तऽ उपन्यास के माध्यम से हम कहऽ चाहै छी जे पुलिस जे देखलकैया से हम सब नहि देखलियै। हम एहि उपन्यास, एहि उपन्यास बाहरो जे पुलिसिया जे बात सब छै ताहि दृष्टिए कहि रहल छी, ओ चीज हमसब नहि देखलियै। तैं ई पोथी जे छै से एकटा आवश्यक पोथी छै। घटना पर तऽ विचार होइते रहलैया मैथिली में, ओ जे एकटा पूरा भारतक जे वाम दहिन छै कि पूरा दुनिया के जे वाम दहिन विचारधारा छै से मैथिली में जहन अबै छै, ओ कोन खूबसूरती के संगे अबै छै जे देखऽ वाला दक्षिणपंथी से केहन सुन्दर वामपंथी छै आ देखऽ वाला वामपंथी कतेक विभत्स दक्षिणपंथी छै, ई अहाँ मैथिली में देख सकै छियै। अहाँ कंठी आ चानन से जे अहाँ हमरा दक्षिणपंथी कहै छी तऽ तहन अहाँ केओ कंठी रुद्राक्ष पहिर कऽ अहम जनाय समदम कृणोमि कहि कऽ दुसाधक आंगन में दुसाधक बर्तन में खा कऽ से अपन रचना करै छै, आ केओ सर्वहारा वामपंथ के नगारा पीट पीट कऽ अटालिका ठोकलकै या हजार टा उदाहरण छै मौजूद। की करबै अहाँ तकर? तैं राजनीतिक विचार आ भाषा के विचार, मैथिली के विचार में चरित्र में अंतर होइ छै। हम एहि सब कारण से एहि उपन्यास के एंटीथीसिस कहलहुँ हेँ। लेकिन जहन एंटीथीसिस कहै छियै ने तऽ हमरा कनि एक रत्ती से मोन से कलपैत रहैया। हम एखन ई बात के एकटा से एकटा तकनीकी बात राखऽ चाहै छी। ई थीसिस, एंटीथीसिस, सिंथेसिस जे छै ने, बहुत संकुचित माने 3 फेज के एकटा बात छै। अहाँ देखियौ हमर भारतीय बात कतेक छै, पूर्व, उत्तर, एंटीथीसिस आ सिंथेसिस, माने थीसिस एंटीथीसिस भऽ गेल, ओ एकटा संधि के फेज कहै छै, तहन संधान सिंथेसिस कहै छै। भारतीय परंपरा कते वैज्ञानिक छै से अहाँ देखियौ। एहि दृष्टिये जखन अहाँ एहि उपन्यास के पढ़ै छियै तऽ सबटा अर्थ खुजि जाइ छै। सिंथेसिस वाला जे अहाँ कहबै तऽ रामायण भारत महाभारत हमर क्लासिकल रचना छै। आखिर हमरा सबके उपन्यास, कथा, कविता मोन जे पड़ैया ओ सिंथेसिस तक के जे यात्रा तय कऽ लेल छै से मोन पड़ैया। हम गछै छी एहि बात के, एहि उपन्यास के तऽ ठीके सिंथेसिस भेनाइ छलै से से नहि भऽ सकलै। तऽ तकर संगे हम एकटा गप कहै छी जे बा एहिमे एहि उपन्यासमे एकटा आरो चीज जे एकर हमरा नेगेटिव बात लगैए जे बातचीत सँ समाधान होय तकर कोनो गुंजाइश नहि रहऽ देने छथिन। एती काल तकर हम विचारधारा मे जे एहि समर्थन एहि उपन्यास से भेटैया से कहलहुँ हेँ। बातचीत से कतहु समाधान नहि देखलियैया। तऽ दमनकारी जे समाधान छै ताहिसँ समाज नहि चलतै, कोनो समाज नहि चलतै। कोनो समाज के से ओ जे एकटा जे कहबै जे दबा कऽ कुचलि कऽ ओ अपन बात रखलकैया, एखनो हमरा सबके सोझामे फूलन देवी की छलै, तऽ ओहि समाज के से उठल एकटा बात छलै। तऽ तहिना हिनकर जे संगीता छनि, अद्भुत बात ई छै हिनका उपन्यास में जते महिला पात्र छै, तऽ महिला पात्र एकोटा डेरबूक महिला पात्र, ई कमाल के बात छै। ओ मुन्नी होय कि संगीता के पीसी होथिन कि संगीता होत कि दीपा होय कि जते महिला छै, अपना अपना जगह पर ओ लड़ाई कइये के मरै छै। ई एकटा बढ़िया बात छै। तऽ आर एकटा गप कहै छी जे पता नहि द्वंद्व के आरो कोनो परिभाषा होइ छै कि की, हमरा नहि देखल अइ से हम नहि कहै छी। हम अपन ज्ञान के सार्वकालिक माने अथी नहि कहै छी, दम्भ नहि करै छी, लेकिन द्वंद्वक जे हमरा परिभाषा बुझाइया ताहिमे एहिमे तऽ बेजोड़ द्वंद्व सब आयल छै एहि उपन्यास मे। संगीता के जे भीतरी द्वंद्व छै, ओ शोषण होइ छै, उत्पीड़न होइ छै, ओकरा भीतर मे एकटा सत्ता चलि रहल छै जे एकरा सबके हम मजा चखेबै, चलि रहल छै। सूरज जे छै ओकरा अपन दायित्व छै, नौकरी वाला प्रतिष्ठा छै ओकर, आ ओकरा जे एकटा नव जगह भेटलैया ओ संगीता फलना चला ई मेंटेन करऽ के, एकर जे द्वंद्व ओहिमे आयल छै किछु पेज सबमे, समय नहि ओते हम डिटेल मे कहब। तऽ हमरा तऽ कतेक सुन्दर बात सब एहिमे लागल। किछु डायलॉग तऽ ओहि बगैर हम पढ़ने रही, दूटा बात अंत मे जे किछु एकटा जे हमरा मने संकेत वाला गप हम पहिल बेर मे कहने छलहुँ हेँ, ओ करण बचि जाइ छै। ओ एक लाइन मे लिखल छै, लेकिन ओ एक लाइन के बात नहि छै। लेखक गछै छथिन जे एतेक ठीक छै, हम फायरिंग कऽ कऽ हम ई कऽ कऽ सबके मारि देलियै, मुदा एकर समाधान एहि तरीका से नहि छै, एकटा करण बाँचल रहतै। तऽ हम ओहिठाम से एकटा तीर के अर्थ लै छी जे अंततः बौद्धिके समाधान समाधान होइ छै, गप सबसँ समाधान कयल जेबाक चाही। ओवरऑल से ई उपन्यास रुचिगर उपन्यास छै, दुर्लभ कथा वस्तु छै, मनलग्गू तरीका से लिखल गेल छै। पात्र सब जे छै से हमरा सबके जे रीतियाल मोन अइ, जेहन रूप चरित्र सब पढ़ैत रहलहुँ हेँ, ताहिसँ अलग चरित्र के अलग बात, अलग परिवेश के से बात सब छै, तैं उत्सुकता बनल रहै छै। सुपाठ्य उपन्यास तऽ आबे हमरा सबके नीके लगैया, तैं एकरा रिजेक्ट केनाइ कने मुश्किल छै। हँ, ई बात जरूर छै जे एहन तरहक जे खतरनाक विषय के उठायल जेतै ताहि लेल जे एकटा आनो जगहसँ किछु से बात सबके बुझि सुझि लेबाक चाही, जाहिसँ कि एहि किताबक जीवन बढ़ै छै, से कनि एहिमे अखरै छै जे ई आर से अथीके मांग करै छलैया। मुदा एकदम मानव केन्द्रमे राखि कऽ, जनताके केन्द्रमे राखि कऽ से बात कयल गेल छै। ताहि दुआरे से आदर्श स्थापना, आदर्श समाज के स्थापना जे बतंगर एखन होइ छै, ताहि बतंगर के पक्ष में ई लेखक नहि छथि। आदर्श साहित्य तऽ कहिया नहि नष्ट भऽ गेलै, मने नष्ट मने ओकर महत्व कम भऽ गेलै। आब आदर्श आदर्श कऽ कऽ तऽ ई लेखक चललो नहि छथि। तहन तऽ नीक समाज तऽ चाही, बढ़िआँ समाज, शान्तिपूर्ण समाज, जाहिमे मनुख के मनुख बुझल जाय। एकठाम एकटा एतेक मने मने अविश्वसनीय, अविश्वसनीय हम एहि अर्थमे कहै छी जे हमसभ एहन कल्पना नहि कऽ सकै छी। ओ एक ओ जाइ छै, एकटा दीपा की के छै से जाइ छै आ पेट के अतरी भोतरी चीर दै छै। अहाँ मोन पारू नरसंहार जे दक्षिण में जहानाबाद में अथी सब होइत रहे, कुटिकट्टा से केना आदमी के काटि देल जाइत रहे, एहि उपन्यास के ओहिठाम से जोड़ि कऽ देखऽ पड़तै। कोनो पंथ नहि, कोनो मतवादी आग्रह नहि छै एहि उपन्यास के संगे। एकटा जे स्थिति छै जनता के, ओहो जनता छै। आयो कोनो साधु महात्मा के मारे छै तऽ साधु महात्मा जनता नहि छै? साधु महात्मा के, कश्मीरी पंडित के, फलना के, चिलना के एहि देश में रहक अधिकार नहि छै? कोन विचारधारा छै? तऽ तैं ताहि दृष्टिए विचारधारा पर जखन बात करबै तऽ बात बहुत दूर तक चलि जायत। पूरा दुनिया के लिटरेचर आब लोक पढ़ै छै, आब सबक छल सब बुझल छै। तैं से एहि उपन्यास के कने समर्थ, हम समर्थ नहि कहै छी, कने सतर्कता से पढ़ब जरूरी छै। ई उपन्यास अपन यात्रा तय केलकैया, तय करतै। बहुत बहुत से लेखक के आभारी छियनि। हम हमरा अपन सहमति आ असहमति दुनू राखऽ के लेल ई प्लेटफॉर्म भेटल है। काल्हिसँ पता नहि दरिहरी जी की सब कहता से नहि कहि, लेकिन जे कहता से कहता। बहुत बहुत आभार सर। एकटा सही बात छै, एकटा नव दै छै, एकटा नव विषय दै छै ई उपन्यास। आ जहाँ तक निर्दयताके गप छै तऽ सर, तऽ हमरो बहुत एहन घटना बुझल अइ जे ओकर सबके जे एकटा विभत्स होइ छै सर, बहुत ओ अन्त जे ओ सब करै छै, जे कोनो कारणसँ करैत होइ, से बहुत विभत्स करै छै। जे सर लिखलखिन हँ, तऽ ओ जखन लोक केओ सुनलकै, केओ देखलकै, तऽ ओकरा केहन मोनमे भेल हेतै से। आ लेखक तऽ बहुत दूर तक जाइ छै, लेखकके तऽ आँखिए छै जे ओ कतहु पहुँच सकैए। पहिनहियो कहल जाइ छै, गेल छै जे जहाँ न जाए रवि वहाँ जाए कवि। तऽ खैर, आब बहुत सीरियस बात भऽ गेलै सर, कनि स्टेरिंगके हम हल्लुक दिस मोड़ऽ चाहै छी, कनि चाहै छी जे कनि सॉफ्ट बात सेहो अबै एहि उपर, कियाकि नारायण जी सर लिखै छथिन जे ओ नहि बुझि पाबि रहल छथिन उपन्यासमे की छै। तऽ नक्सलेटा नहि छै उपन्यासमे, बहुत चीज छै। हमरा सब लग दूटा बहुत नीक वक्ता छथि, आगाँमे सेहो छथि, पूर्वो वक्ता सब बहुत नीक गप कहलथि। आब कनि हम सॉफ्ट दिस लऽ जाइ छियै उपन्यासके, अपना हिसाबसँ एहि उपन्यासके विमर्शके। तऽ ताहि दिस मोड़ैत हम ई कहि पद्मनाभ जी लग अबै छियै। आओर पद्मनाभ जी, सब बुझल अइ जे उपन्यासमे सेहो एकटा कथा होइत छै, या उपन्यास एकटा जीवन के गप होइ छै, कोनो ने कोनो जीवनेके घटना ओहिमे रहतै। तऽ ताहि जीवनमे जे छै से एकटा प्रेम बहुत प्रमुख चीज छै। कहल जाइ छै जीवनमे प्रेम हेनाइ बहुत आवश्यक छै। तहिना एहि उपन्यासमे की प्रेम छै, से कोन रूपमे आयल छै, से कनि हमरा मतलब से जिज्ञासा हमर पूरा कयल जाय जे कोना आयल छै प्रेम। अनम्यूट कऽ लेल जाय। हँ हँ, जी जी। तऽ एहिमे अपनेके हम प्रश्नक जवाब देब, मुदा जे परिचर्चा भऽ रहल छै, ई परिचर्चा उपलब्ध रहतै ऑफलाइन पाठक दर्शक लग सेहो, सब लोग देखता। तऽ जेकर जेना एकर शुरुआत भेलै, ओहि शुरुआतमे अंग्रेजीमे कहल जाइ छै ओवरवेल्म कऽ देल गेलै कि एक सत्ता छै, हुनका बस चलतनि तऽ कहतथिन कि मोदिये पैसा देलकनि यऽ तऽ ई लिखलखिन यऽ। तऽ जे भी छै, तऽ हम ई अपन माध्यमसँ जे दर्शक पाठक जे सब हुनका सब कहै लए चाहै चाहै छियै जे एकटा एकटा कम्प्लीट उपन्यास छै ई अछि। आओर यदि अहाँ सब अंग्रेजी उपन्यास पढ़ै छी तऽ ओ जिनकर हम गप करै छी खालिद हुसैनीके, भास्कर जी, हम दोसर, अहाँ दोसर लेखकके नाम कहलियै, खालिद हुसैनीके छियै जे तालिबान पर लिखलकै यऽ, मतलब हुनकर सीरीज ऑफ उपन्यास छै आ बहुत कए मिलियन कॉपी बिकायल गेलैए। ओ एकटा डॉक्टरके द्वारा, अफगानीके द्वारा लिखल गेलैए आओर हरेक उपन्यासमे कोनो ने कोनो कहानी अफगानिस्तानके गाँवके आतंकवादसँ जुड़ल ओहिमे गप कहल गेलैए। तऽ एग्जैक्टली विषय अलग छै, लेकिन उपन्यास के जे फॉर्मेट छै, ओकरा बुकर प्राइज वगैरह सब किछु भेटल छै खालिद हुसैनी के। द काइट रनर के नाम सुनने हेबै, द माउंटेन इकोज के नाम सुनने हेबै, द थाउजेंड स्प्लेंडिड सन के नाम सुनने हेबै। तऽ वएह परिदृश्यमे आ वएह चीजमे एहिमे उपन्यास एहिमे लिखल गेलैए। आओर जहिना हम पहिलुक बेरमे कहलहुँ यऽ, जे समाजमे होइ छै ओ साहित्योमे रहतै, अहाँ ओकरा हटा नहि सकै छियै। तऽ ई एकरा आवश्यक छै। हिनका तऽ हम मैसेज कए कऽ कहलियनि कि एहि उपन्यासक बहुत खगता छलै। हमर मतलब ई नहि लिखतथिन तऽ आइ नहि 2-4 साल बाद, 5 साल बाद एहि विषयके हम उठबितियै कोनो ने कोनो भाँजक। आब आप अहाँके प्रश्न पर आबै छी कि एहि उपन्यासमे प्रेम कोना छै, कतऽ छै, कोन हिसाबसँ छै। तऽ एकरा अपना सब ओहुना देख सकै छियै। एहिमे एकटा बहुत ही रोमांचक प्रेम कथा छै, एहन प्रेम कथा जे दोसर ठाम नहि देखा पड़लै। हमरा नहि लागैए कोनो आओर उपन्यासमे एलैए। एकटा कैदी छै जकरा कि पुलिस ऑफिसरसँ प्रेम भऽ जाइ छै आओर ई एकटा प्रेमके एकटा ई रूप भेलै। दोसर अहाँ देखबै जे संगीता छै ओकर घरमे केहन स्थिति छै, अपन जे पीसी छै हुनकासँ केहन छै, हुनका जे पितियोत बहिन छथिन हुनकासँ केहन प्रेम छै आओर मतलब कोना चलै छै। तऽ यदि चरित्र चित्रण कयल जाय संगीताके तऽ एकटा सम्पूर्ण नायक नायिका छथिन ओ। हुनका अन्दरमे सब किछु छै, मतलब प्रेम छै, साहस छै, मानवीय जते भी गुण होबाक चाही, तऽ एकटा बहुत ही सशक्त स्त्री पात्र छथि ओहिमे। आओर जेना कहलहुँ यऽ कि जे पुलिसवला जे एकटा कैदीके पुलिस ऑफिसरसँ प्रेम भऽ जाइ छै, जेकि सफल होइ छै आओर सफल होइत रहै छै। लेकिन हमरा उपन्यासके दृष्टिसँ, एकटा पाठक रूपमे एखन हम कहि रहल छी, बिल्कुल अन्तिम दृश्यमे कनि हमरा अनकठल लागल। ओहिमे की होइ छै कि जब उपन्यास अपन चरम पर पहुँच जाइ छै, कोनो भी उपन्यास जतऽ अहाँ कहै छी उपसंहार जतऽ लिख देल जाइ छै, ओकर बाद कथा ओहिमे नहि अयबाक चाही। हम साहित्यके विद्यार्थी ओतऽ नहि छी, ओते हमरा अनुभव नहि यऽ, मुदा एकटा पाठकके रूपमे हम कहै छी, उपसंहार लिखलाके बाद कथा आगू नहि जेबाक चाही। तऽ ओहि कथाके कोनो भाँजा आओर पहिने ओकरा यदि आनल जैतै आओर ओहिमे देखाबितै तऽ नीक लगतै। जखन कि इनकाउंटर भऽ जाइ छै, जखन कि ओ बिल्कुल तैयार नहि छथिन। दू संगीताके जीवनमे दू बेर एहन भेल छै एखन, जखन जे पहिलुक बेर हुनकर अपहरण भेलैया आओर दोसर बेर जब ओ भेंट करै लए गेलखिन या आओर अन्तिम बेर ओतऽ उग्रवादी सबके अटैक भऽ जाइ छै। दुनू दुनू समयमे ओ मतलब बिल्कुल सजग नहि रहथिन। तऽ पहिलुक बेर तऽ ठीक छै, मतलब समाजमे ओहिना होइ छै, कोनो ककरो अपहरण जे छै एनाउंस कए कऽ नहि होइ छै, ओ अहिना अनचोकेमे होइ छै। मुदा जे दोसर वाला जे चीज भेलै, आ हमरा लागैत रहै कि ओहिसँ पहिने मतलब एकटा चरम बिन्दु छै जतऽ एकटा प्रेमी अपन प्रेमिकासँ जतऽ भेंट भऽ जेतै, ओतै कथाके अन्त भऽ जेतै। लेकिन हमरा बहुत बड़का सरप्राइज लागलै कि ओ एलै। एकटा पाठकके रूपमे हम कहि रहल छी, नीक बेजाय की छै से हम नहि कहि रहल छी, मुदा एकटा सरप्राइज लागलै आ एकटा मोन कहलकै कि नहि, एतऽ ई अनचोकेमे नहि होबाक चाही। कोना होबाक चाही ओ दोसर गप छै। हमरा ओकर कोना होबाक चाही तकर हमरा ओहो नहि आबय, उत्तरो नहि यऽ। तऽ ई एकटा एहन प्रेम छलै जेकि हमरा नहि लागैए कि साहित्यमे एहन तरहक प्रेम कतहु आयल छलै जे सफल होइत होइत ओ रहि गेलै। आओर बाँकी कही तऽ जे उपन्यासके जे भी अहाँके जे विषय वस्तु छै, ओकर जे एलिमेंट, जे अवयव होइ छै उपन्यासके, एहिमे सब किछु छै। उपन्यासके शुरुआते बहुत बढ़िआँसँ भेल छलै। उपन्यास एकटा बहुत बड़का होइ छै। हम की छै, प्रेमचंद आओर खालिद हुसैनीसँ हम बहुत बेसी प्रभावित रहै छियै, ताहि दुआरे कतहु जाइ छियै तऽ ओतय हुनकरे सबके उदाहरण दै छियै। अहाँ हुनकर जे किताब पढ़बै, ए थाउजेंड स्प्लेंडिड सन, हुनकर पहिलुक वर्ड छै हरामी। अंग्रेजी किताब छियै, शुद्ध अंग्रेजी किताब छियै, लेकिन हरामीसँ शुरुआत कयल गेल छै। अहाँ देखियौ, पूरा उपन्यास एक तरफ, ओ हरामी एक तरफ, ओ एते सशक्त छै। तऽ शुद्ध कोनो शब्दक चयन जे शुरुआत होइ छै, ओ बहुत सोचल समझल एहिमे कयल गेल छै। तऽ एहिमे जे शुरुआत केलखिन यऽ कि एकटा एकटा गाम रहै, एकटा जगह, एकटा समाज रहै, एकटा परिवेश रहै, जतऽ सबकिछु नॉर्मल चलैत रहै, नीक आ बेजाय दुनू। या हिनकर माय नहि छलनि, मतलब संगीताके माय नहि छलनि, जे ऑन सरस्वती पूजाके तैयारी होइ छलै, जे बाँकी सब जे तैयारी होइ छलै, जे जे भाय भैयारी, जे परिवारके बीचमे ईर्ष्या द्वेष, जे सामान्य ईर्ष्या द्वेष छै से चलैत रहै। अचानक ओहिमे एकटा ई पात्र आबै छै, जेकि एकटा कैरेक्टर होइ छै। हम तऽ जते देखलियै, हमरा बेसी ओहिमे अनुभव नहि यऽ घुसि कऽ देखऽ, लेकिन हम जे सो कॉल्ड अर्बन नक्सलके हम देखै छियै, ओहिमे जे ओ जे छौड़ा छै जकरा लाठीसँ मारि पड़लै संगीताके द्वारा, सबटा अर्बन नक्सल हमरा ओहने लागैए। आइ ने काल्हि, कहियो ने कहियो, कतहु ने कतहु, कोनो ने कोनो रूपसँ ओ लाठीसँ मारि खेने हेथिन तऽ ओ विद्रोही बनि गेलखिन। किया तऽ जे सफल व्यक्ति होइ छै, अहाँ आइ मेहनत केलियै तऽ मेहनत केलियै तऽ दूटा चीज ओकर पक्ष हैत, अहाँके सफलता भेटत या असफलता भेटत। अहाँके यदि सफलता भेटल तऽ कोनो गप नहि, असफलता यदि अहाँके भेटल तऽ ओकरा अहाँ आत्मसात केलियै, ओहिपर अहाँ आज आओर काज केलियै, संघर्ष केलियै, या ओकरा बुझि गेलियै कि इएह हमर जीवन यऽ। यदि अहाँ असफल भेलियै, असफलताके दोष ककरो आनके देबऽ लागलियै, तऽ ई सबसँ बड़का खराब होइ छै आओर वामपंथके बीज ओतहिसँ निकलै छै। अहाँके उदाहरण दै छी, हमसब कोसीके क्षेत्रसँ आबै छियै, लगभग 350 गाम जे छै कोसीके पानिमे चलि गेलै आओर 350 गामके आबादी अहाँ 5000 मल्टीप्लाई कए दियौ जते होइ छै। और ई एहि दुआरे गेलै कि कोसी पे पूर्वी तटबंध और पश्चिमी तटबंध बान्हल गेलैया भपटियाही और निर्मली लग, ओकर बीच में जते छै सबटा पानि में डूबि गेलै। जखन सरकार एलै रहे नेहरू जी, जब 1954 में ओ बनलै रहे, तऽ ओकर उद्देश्य ई रहै कि कोसी जे जतऽ कतौ जाइ छै ओ और बाढ़ि आनि दै छै, लोकके तबाह करै छै, तऽ ओहिसँ निजात दियाबै के लिए। तऽ बाकी बिहार के सुरक्षा देबाक लेल हमसब जे 300 गाम रहियै ओकरा सरकार डुबा देलकै। तऽ आब की करतियै? बंदूक उठा लेतियै? भाई एहिसँ बेसी की भेलै? हमर कै बीघा जमीन पुरखा पुश्तैनी के सबटा चलि गेलै ओहिमे, तऽ ओकर की मतलब छै? हम बंदूक उठा लियै सरकार के विरुद्ध? सरकार हमरा सबके नहि तऽ मुआवजा देलकै नहि किछु देलकै। एखन हमर जे वर्तमानमे गाम छै ओ कोसी जे पुल देखबै, बड़का वाला पुल, ओकर जस्ट बीचमे छै, ओहिमे पानि छै। तऽ एना नहि कयल जाइ छै सकै छै। सरकार जे जमीनो जाल लै छै तऽ ओकर कोनो मतलब मतलब होइ छै। तऽ जे जे भी खैर चीज छै, तऽ ई जे असफलतामे जे ओकर बीज होइ छै और जे ओहि जे स्कूलमे जे ओ छौड़ा रहै जे मारि खा कऽ बादमे बनलै, तऽ एकटा बहुत बड़का ई मैसेज दै छै। और ताहि दुआरे हम आइ फेसबुक पर लिखलियै यऽ जे नवयुवक जे छथि 19 से 25 सालके, तऽ इएह एकटा टाइम होइ छै जखन अहाँके दिमाग जे छै प्रदूषित होइ छै नीक या बेजाय वाला चीजसँ, तऽ हुनका सबके ई उपन्यास अवश्य पढ़बाक चाही। और हमरा लागै छै कि जे जे सच छै, सत्यतासँ एकरा बहुत करीब छै और एकटा ई समाजमे एकटा बहुत बड़का बैलेंसिंग एक्ट करतै। ई जे उपन्यास छै जे इम्हर उम्हर 10 तरह के जे सामंतवादी विरोधी के रूप में मिडिल क्लास के विरोध करै छै, जे भी साहित्य अहाँ सबके छै ओकरा पैरेलल में ई ठाढ़ छै और ई मिडिल क्लास के लिए लिखल गेल छै। एतबी बात कहि हम अपन वक्तव्य बंद करऽ चाहब। एहि बेर में अंतिम बेर में किछु अवश्य और बेसी फुरा के राखल छै तऽ ओहिमे फेर कहब। बहुत नीक सर, बहुत बढ़िया बात। अहाँके लागल जे एहिमे किछु प्रेम छै, लेकिन हमरा और किछु बुझऽ के छलै, तऽ खैर कोनो बात नहि छै। आब हमसब भास्कर सर लगबै छी। भास्कर सर देखबे के लिए जे केना एकटा वाद, एकटा धारा के एकदम सब भऽ रहल छै, की कहबै, घजमाघज उठल छै। तऽ ताहिमे हमरा लगैया जे नक्सलवाद सन पृष्ठभूमि पर लिखल गेल ई उपन्यासमे एकटा नहि लगैया सर जे एकटा स्वच्छंद नायिका जे छै से कतहु एहि विमर्शमे छूटि रहल छै, जे ई नायिका एकर बहुत प्रमुख छथिन। हमरा लगैया नायिका बेस्ट उपन्यास एकरा हम कहि सकै छियै। तऽ से दू रूपमे हमरा नायिका एहिमे बुझाइया। ओना हम अहाँ से बुझऽ चाहै छी जे अहाँके जे सर जे एहिमे स्त्री पात्र देने छथिन से की ओ स्वच्छंद नायिका के रूप में छै या एकटा स्ट्रेंथ वोमेन आयल छै, कि एकटा जे मतलब एकटा चलल जे छै मानसिकता जे स्त्री हमेशा भोग्या छै, से कोन मैसेज एहि उपन्यास से अबै छै से हम अहाँ से बुझऽ चाहै छी। अहाँ अनम्यूट कऽ लिअ सर, अनम्यूट कऽ लिअ सर। अनम्यूट नहि भऽ रहल है? हाँ आप। हेलो, हाँ भऽ भऽ गेल गेल। सर। हाँ हाँ बहुत नीक प्रश्न। हमरा मोन मे इएह छल, हमरा मोन मे ई बड़ी देर तक घूमै छलै, लेकिन ओहिसँ ओहि पर आबऽ से पहिने विषय वस्तु पर हमर सबके बढ़िया से एकटा बहुआयामी परिचर्चा भऽ गेल, पक्ष विपक्ष। आब सर कहलखिन, चुन्नू सर कहलखिन कि स्त्री पात्र बहुत सबल पक्ष, आ लिखबो केने छथिन कि बहुत बलिष्ठ, बहुत विदुषी स्त्री, मतलब स्त्री पात्र छियै। दोसर पीसी के सेहो एकटा स्टेटमेंट छै कि संगीता तो जी जान से लड़िहे, मरबे तऽ मरबे लेकिन दू चारि गो के लइए के जइहे, मने एहन वाला छै। तऽ मने एकटा ओहो पीसी के स्टेटमेंट ओ दोसर के ओहि बात के ओहि चीज से एपिसोड से हम मने सपोर्ट कऽ रहल छी। दोसर अहाँ दोसर प्रश्न केने छलियै प्रेम तत्व के बारे में पद्मनाभ जी से कि केहन प्रकार के। सबसे पहिने जे एकटा जे स्त्री पुरुष के जे प्रेम छै ओहिमे एकटा प्लेटोनिक टच छै। हालांकि नोवेल में जे छै से बहुत स्पेलिंग मिस्टेक भेल छै, ओ प्लेटोनिक लव के बदला में प्लूटोनिक लिखल छै। तो प्रेम जे छै सूरज और संगीता के ओ प्लेटोनिक लव छै, प्लेटोनिक माने बहुत ही मन से वाला प्रेम। तो ई एकटा हमरा ई कहबाक छल। आब हम विषय वस्तु पात्र के बाद तकरा बाद प्रेम तत्व के बाद हम जे सबल पक्ष पर जे आबै छी, जे हम शुरुए में कहने छलहुँ कि एहि उपन्यास के सबसँ हमरा दृष्टिकोण से अइ ओ काव्यात्मक पक्ष, जे मन और देह के प्रकरण के देह के बीच जे संवाद भेल छै ओहिमे नहि सूरज छै नहि संगीता छै, ओहिमे मन और देह, मन कहलक देह बाजल, एहि ढंगसँ भेल छै। तऽ ओहो हमरा बहुत अपील केने, हमरा मोन होइ छलै कि ओ पढ़ि कऽ सुनाबी, लेकिन समयके अभाव छै लऽ कऽ हम नहि पढ़ि कऽ सुनायब। आओर जिनका जिनका पास किताब छनि तऽ ओ तऽ पढ़बे केने हेतै हेता, आओर जे दर्शक छै तऽ ओ किताब अगर खरीद कऽ पढ़ैत तऽ बहुत बढ़िआँ। आब अहाँके प्रश्न छल संगीता के चरित्र चित्रण, तऽ हमरा जेना लागल कि संगीता के साथ लेखक ओतेक बढ़िया से न्याय नहीं कऽ पेलखिन। जे आक्रोश, जे विद्रोहक जे भावना जे दबल रहे ओ बिल्कुल ओ जे छै ओकर ज्वालामुखी नहीं फटलै, कहीं नहीं कोनो एहन अथी भेल छै, ओ सीधे फुट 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 बहुत होइ छै, हमे एना कऽ देबै एना कऽ देबै एना मारि देबै एना कऽ देबै, और अनायास सब जे छै सब माओवादी हेतै मारल जाइ छै। मने ओकरा किछु कहक नहि, एकटा के ओ चुटपुट कऽ कऽ अपन एम्हर आम्हर देख कऽ मारि देने छथिन। तऽ कहऽ के मतलब छै कि एकटा जे जहन हम ओहन एकटा व्यापक कनभास ठाढ़ करै छी, जहन हम देख रहल छी कि स्त्री प्रधान एकटा उपन्यास कहि सकै छी जाहिमे स्त्री पक्ष के बहुत सबलता से प्रस्तुत कयल गेल छै, ओकर जे बिल्कुल जे प्रोटागोनिस्ट छै ओकरा जे छै से अहाँ ओ चीज अहाँ नहि दऽ पेलियै, तऽ ओ कनि ओ गड़बड़ भऽ गेल छै ओहिठाम। ओकरा जे आक्रोशक एकटा आर जे छै से ताना बाना या मने एकटा हमेशा जे छै से संगीता के जे छै ने एकटा विदुषीय के रूप में रखलखिन। आ स्लोवाकिया, चेकोस्लोवाकिया, बोल्शेविक, फ्रेंच रिवोल्यूशन, बुर्जुआ प्रोलेतारियत, एहि ढंग से पूरा ओ माने आवश्यकता से अधिक ओहि पात्र के ऊपर जे थोपि देलखिन अपन विचार। पूरा जे वैचारिक बोझ छै संगीता के ऊपर ज्यादा भऽ रहल छै, लेकिन भावनात्मक जे ओकरा जे की कहै छै ओकरा जे द्वंद्व छै ने, ओकरा जे अंदर जे आक्रोश छै ओ बढ़िया से जे छै से ओतेक ओ भवाक से नहि निकलल छै, बहुत बढ़िया ओ एकटा अलग ढंग से भऽ गेल छै। आ तकरा बाद जे प्रेम में पड़ला के बाद में तो ओ पात्र और कमजोर भऽ गेल, प्रेम में पड़ला के बाद में ओहि पात्र में और ओकर कमजोर भऽ गेल छै। और सब जे सहानुभूति जे छै, सहानुभूति हमरा ओतेक बेसी नहि भऽ पबैया। पात्र जहन चरित्र चित्रण करै छै, जहन पात्रक निर्माण करै छियै, तऽ हमर उद्देश्य होइ छै ओहि पात्र के अतीक हम की कहै छै उत्पीड़ित अवस्था में देखाबी कि दर्शक के, पाठक गण के सहानुभूति ओकरा भेटे। ओकरा तो सहानुभूति भेटैत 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 बाद में जे छै से ओतेक ओहि चीज पर नहि भऽ पबै छै। हमरा एकटा पात्र बहुत बढ़िया से लागल रहै, ओहि पात्र के ई जे छथिन से उपन्यासकार ओ मने की कहै छै असामयिक हुनका हत्या कऽ देलखिन, ओ रहै पीसी। पीसी के जे कैरेक्टर जाहि ढंग से भेल रहै ओहिमे एकटा पुरुषत्व के दिखायल गेल छै पीसी में, लेकिन ओ पीसी के धीरे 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 कऽ कऽ ओ हुनका जे छै से ओ कंडम कऽ कऽ छोड़ि देलखिन। तो उपन्यास के चाही, उपन्यासकार के चाही कि ओहि पात्र के जाहिसँ जब शुरुए में पढ़ला के बाद जेकरा प्रति एकटा अलगे एकटा भाव जगै छै, अरे ई कमाल के कैरेक्टर छै, तो ओकरा जे छै से कनिक कनभास कनि थोड़ा सा ओकरा कनि बेसी वातावरण देबाक चाही। जी। आब हम शुरू से अबै छी, ई हमर मेन बात छल कि अहाँ जे कहलियै पात्र के साथ, तऽ हमरा से कि हिनका ओतेक न्याय नहि कऽ पेलखिन संगीता के साथ जते होबाक चाही, जाहि ढंग से शुरू केने छलखिन। आब शुरू में अबै छी। अहाँ पढ़ने हैब तऽ शुरू में छै कि ओ 10मा क्लास के फेयरवेल, माने की कहै छी ओकरा, फेयरवेल कहियो, पार्टी, बनभोज या जे कहियो रहे। कोनो 10मा क्लास में ओ लड़की के अपहरण भेल छै, लड़का सेहो सहपाठी छै, तेसर लड़का सेहो छै से ओ नक्सलवादी छै। 10मा क्लास में जहन रहै छै तऽ आदमी, बच्चा के, छात्र के कते एज हेतै, कते एज हेतै? 16 साल, ज्यादा नहि भऽ सकै छै। 16 साल, 15-16 के बीच, मतलब के बीच में रहे। 16 साल में ओ सब, मतलब ओ दुष्कर्म तुष्कर्म एकटा घटना प्रधान, मतलब ओहिठाम से कहानी पूरा जे छै, उपन्यास जे छै, ई जे कथा जे छै, ई जे कहानी कहियो, एकटा घटना प्रधान कहानी, ओ ओतऽ से धीरे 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 ओहि कहानी के ई जे छथिन से ओकरा जे छै उपन्यास, औपन्यासिक तत्व से ओकरा ताना बाना बुझि कऽ एकटा पैघ गेल। लेकिन सबसँ बड़का ओहिठाम भऽ गेल छै कि जे लड़की के अपहरण भेल छै, जे संगीता के अपहरण भेल छै, 10मा क्लास के छै, और कोनो 10मा के क्लास में एकटा जो बेसिक ज्ञान विज्ञान विज्ञानक ओ जे सामाजिक परिवर्तनक बात छै, ओतेक बढ़िया से नहि आबि पबै छै। तऽ एकटा जे लेखकक जे एकटा औचित्य होइ छै, से हमरा बुझने एहिठाम जे छै से ई मतलब हिनकर कलम जे छै से ओहि दृष्टिकोणसँ मने दब भऽ गेल छनि, कम पड़ि गेल छनि। तकरा बादमे धीरे धीरे अपहरण केलाके बाद जेना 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 कथा विकास मने कथानक बढ़ै छै, तऽ जेना कथानक बढ़ै छै तेनाहिते धीरे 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 जे ओकर जे छै संगीताके जे मानसिक पटल छै से ओ आओर विद्वता तरहसँ ऊर्ध्वगामी भऽ जाइ छै। ओ बोल से भी कहाँ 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 ओ सबके बात करै छै, जे कि बिल्कुल अनजस्टिफाइड एकटा इम्प्रोबेबल पॉसिबिलिटी छै, माने ई एना भइए नहि सकै छै, एना भइए नहि सकै छै। ई तऽ ओहने बात भऽ गेल कि जहन हजारी प्रसाद द्विवेदी के एकटा किताब छै साहित्य सहचर, ओहिमे एकटा उपन्यास के चर्चा केने छथिन। ओहि उपन्यास में 2टा एपिसोड ओ कहने छथिन। ओ कहलखिन जे ओहिमे एकटा पात्र छै से मने उपन्यासकार ओहि उपन्यास में लिखने छै कि अमरूद के पेड़ छै, मतलब अथी के गाछ छै, लताम के गाछ छै, एना भऽ रहल छै, ओना गाछ छै, आ सेटअप जे छै, जे वातावरण छै, ओ मुगल कालीन छै। आ प्रश्न उठलै कि मुगल काल में अमरूद के पेड़ यानी कि लतामक गाछ नहि आयल रहै, ओ पुर्तगाली लऽ के आयल छै। तऽ ओतऽ जे छै से औचित्य दोष भऽ जाइ छै उपन्यासकार के। दोसर ओही उपन्यास में ई हजारी प्रसाद द्विवेदी लिखने छथिन, ओ कहै छथिन कि ठीक छै, ओहिमे एकटा जे एकटा पात्र छै से खाट पर सुति कऽ आ ओकरा एकटा किताब पढ़ि रहल छै। ओहिठाम दोष भेलै औचित्यक दोष कि मुगल काल में प्रिंटिंग प्रेस रहबे नहि केलै जे किताब छपेत, ओहि रहबे नहि केलै। तऽ कहक मतलब कि एहन एहन चीज जे छै दोष से बचबाक चाही उपन्यासकार के। तऽ हिनका साथ भऽ गेल छै कि 10मा क्लास के छात्र छात्रा के एपिसोड बना कऽ और पूरा एकटा वैचारिक बोझ छै से ओहि पात्र के ऊपर लादि देल गेल छै। आ जहन प्रेमक प्रस्फुरन होइ छै पूरा अथी समाप्त, माओवादी उग्रवाद समाप्त भेलाके बाद जेल में, तहन प्रेमक अंकुरन होइ छै, ओहो प्लेटोनिक। आ बाद में जे छै से ओ प्रेमक भाषा बाजऽ लगै छै, से मने एकटा अलग। तऽ ओकरा हम या तऽ हम दोष कहियै, या भऽ सकै छै एकटा इंटेंशनल पॉलिसी कहियौ, या भऽ सकै छै उपन्यासकार के एकटा नव तकनीक हेतै ओ लऽ कऽ ओ जा रहल छै। जहन उपन्यास में हम पात्र के मने चरित्र चित्रण के बात करै छी तऽ 2 प्रकार के पात्र बुझल छै कि एकटा राउंड कैरेक्टर होइ छै, एकटा फ्लैट कैरेक्टर। हिनकर सूरज में जे छै, सूरज में एकटा बड़का मने एकटा ट्रांसफॉर्मेशन आयल छै कि एकटा पुलिस वाला आदमी सहानुभूति, संगीता के प्रति सहानुभूति जे छै से प्रेम में परिवर्तित भऽ जाइ छै, और प्रेम में एला के बाद में जे छै पुलिस के नौकरी छोड़ि कऽ ओ उपन्यासकार भऽ जाइ छै, तऽ लेखक भऽ जाइ छै। तऽ प्रेम के ओ शक्ति जे उपन्यासकार बना दै छथिन, ओ सूरज के जे छै से एकटा लेखक बना दै छथिन। लेकिन जहन वएह सूरज संगीता के कहै छै कि आब हम सब मिल जाए, तऽ कहै छै नहि, हमरा किछु एकटा एजेंडा अइ, ओकरा हमरा करऽ पड़त, और ओ प्लेटोनिक लव के बात करैत रहि जाइ छथिन। जहन हुनका आ एकटा ई पूरा फ्लैशबैक में छी, ई बहुत बड़का टेक्निक, माने हमरा बहुत नीक लागल, ओ टेक्निक पर सेहो गप करब, शैली पर बहुत बढ़िया चीज छै। जहन फेर ओ किछु दिन के बाद में पूरा अपन ओ संगीता पूरा सब सेटअप कऽ लैए, सब स्त्री शोषित स्त्री के परिश्रय स्थल के आश्रय स्थल बना कऽ, आ जहन सब हुनकर परिपूर्ति भऽ जाइ छै, हुनकर मोनक बात सब पूरा जहन भऽ जाइ छै, तहन जे छै से हुनका एकटा किताब अबै छै। किताब के नाम रहै छै, जे किताब पोथी के नाम छी कि हमर जन्म किया भेल हो रामा। और तकरा बाद पोथी पढ़ला के बाद ओकर ओ प्रेम ओकर याद अबै छै, ओकरा से भेंट करऽ चलि जाइ छै। एहि पोथी के एकटा और खासियत जे छै ओ छै कि दू दू टा समर्पण। एखन चुन्नू सर कहलखिन ओ ई मूल पोथी के जे समर्पण के जे बात ओ कहने छलखिन, लेकिन दोसर जे पोथी जे संगीता के भेटै छै सूरज के द्वारा लिखल पोथी, ओहि उपन्यास में ओहि पोथी में सेहो एकटा समर्पण देल छै, ओ समर्पित कयल गेल छै संगीता के। तऽ ई दूटा एहि पोथी में ई भऽ गेल। कैरेक्टर के बात करै छी तऽ संगीता में जेना हम शुरू में कहलहुँ कि ओकरा जे छै से ओतेक ओ मने ट्रांसफॉर्मेशन नहि भेल छै जते की भेल छै सूरज में। जबकि सूरज के पद्मनाभ जी बहुत बढ़िया बात कहलखिन, ओहि पर हमहूँ बाजऽ वाला छलहुँ, कहऽ वाला छलहुँ कि जकर अंत जे छै से बड़का ठीक छै, बहुत एकटा ट्रेजिक एंडिंग छै, लेकिन अननेसेसरी रिडंडेंट, ओकरा कोनो अनावश्यक अप्रासंगिक ओ अंत छै, ओना नहि होबाक चाही। और अंतो होबाक चाही तऽ एहन अंत होबाक चाही कि पाठक के पूरा सहानुभूति जे सूरज के पास जबाक चाही, ओ आह एना करक चाही, ओ मौके नहि देलखिन, चट से ओ खत्म भऽ गेल। असली हमरा बुझने असली जे छै से बिल्कुल जे फ्लैश बैक में जे संगीता पूरा याद करै छथिन अपन पूरा पिछला जिंदगी के, आ तकरा बाद जे छै ओ टच दऽ कऽ और प्लेटोनिक लवे छोड़ि देने रहथिन, ओहिमे सूरज तूरज के पूरा ओ बैकग्राउंड में रखने रहथिन, तऽ बंगला उपन्यास या बंगला कथा के जे एकटा जे फ्लेवर अबै छै से आबि जैतै, जे बहुत सारा सिनेमा सब सेहो सब बनल छै। ई भऽ गेल। कोनो लेखन आब उद्देश्य पर अबै छी, हम पात्र चरित्र चित्रण के कहलहुँ, तकरा चरित्र चित्रण के बाद में फ्लैट कैरेक्टर राउंड कैरेक्टर के बात कहलहुँ, सूरज के सेहो कहलहुँ। आब औचित्य में सेहो दोष कतऽ कतऽ भेल छै से हम अहाँके बतेलहुँ। हाँ, औचित्य दोष में एकटा और ठाम ओ लिखने छथिन कि 3.5 घंटा माने जहन अपहरण होइ छै, राति में अपहरण होइ छै, आ अपहरण एला के बाद पुलिस के सेहो फोन कयल जाइ छै, फोन पुलिस कहै छै नहि हम भोर में आयब, भोर में आब नहि अबै छै, भोर में अबै छै ओ सब। आ तकरा बाद आब जे छै 3.5 घंटा यात्रा केला के बाद में जे छै से माओवादी गुफा के पास पहुंच जाइ छै, आ जाहि जीप से अपहरण भेल छै ओहि जीप के कोनो थाह पता नहि, ओ पूरा खो गुफा ई सब भऽ गेल छै, मने ओ पूरा एकटा अथी भऽ गेल छै। तऽ समय के जे छै ने जो टेम्पोरल जे एकटा की कहै छै ओकरा लकुना जे छै से सेहो एकटा टाइम शिफ्ट के ओहिठाम जे छै से अथी आबि रहल छै, गड़बड़ भऽ रहल छै। खैर ई भऽ गेल उद्देश्य हिनकर विषय वस्तु के उद्देश्य। आब हम इएह कहब विषय वस्तु के उद्देश्य हमरा हिसाबे बहुत बढ़िया एंटीथेटिकल एकटा अप्रोच लऽ कऽ चललखिन। पात्र कैरेक्टर में सेहो जे छै से बहुत नारी पात्र, आ सबसँ बड़का जे दीपा जकर चर्चा चुनू जी सेहो केलखिन कि दीपा और संगीता के बीच जे बातचीत भेल छै ओ कमाल के भेल छै, बहुत बढ़िया। और ओहि वाला में सबसँ जे बढ़िया लागल जे ओ संगीता और एकटा और दीपा के बाद एकटा और चंद्रा से गप होइ छै। चंद्रा माओवादी सबके जस्टिफाई करऽ के कोशिश करै छै, लेकिन एकेटा बात संगीता के हमरा बहुत हम अंडरलाइन कऽ के रखने छी, कहै छै संगीता हम मानव छी, जकरा लोकतांत्रिक व्यवस्था के चुनू सर सेहो गप केने छलखिन, हम मानव छी, मानवता बाँचत तखने कोनो विकास या कोनो अधिकार। हमरा लेल भारतक प्रजातंत्र सर्वोत्तम शासन प्रणाली अछि। ई जे डेमोक्रेटिक वैल्यूज के बात केलकै पूरा भारतीयता के लऽ कऽ चलल छै, ओहि तऽ हुनकर विद्वतापूर्ण व्यक्तित्व के बहुत बढ़िया से आबै छै, लेकिन आ फेर हम कहब कि आक्रोश जे छै से ओतेक बढ़िया से ओ नहि आबि पबै छै, ई हमरा अथी भेल। तऽ ई सब बात छल, एखन रहलहुँ, फेर बाद हैत हम राखब। बहुत नीक सर, आक्रोश जतेक अयबाक चाही ततेक खुलि कऽ नहि एलै। दोसर बात सर अपने कहलियै जे 10मा के विद्यार्थी के गप, तऽ अपना ठाम ई कनि हटि कऽ गप छै सर, लेकिन अपना ठाम एखने 2-3 साल 4 साल पहिने जे निर्भया कांड भेल रहै ओहिमे एकटा दोषी जे रहै से नाबालिग रहै। खैर एकरा हम फेर दोसर रूप लऽ जाइ छी। लगभग दोसर सत्र हमर समाप्त भऽ गेल। आब एकटा अंतिम जे सत्र होइ छै, कमलानंद झा विभूति सर लगै छै जे इंटरनेट के कोनो प्रॉब्लम से ओ हमरा सबके समक्ष नहि छथि, तऽ फेर ओ एता तऽ जुड़ता, लेकिन अंत मे ई सत्र कही तऽ एकदम समेटल सत्र भऽ गेलै। बहुत बात एलै खुलि कऽ, जते बात अयबाक चाही। किछु विरोधाभास बुझाइए सेहो भेलै। तऽ खैर हमर लेखक जे छथि ताहिमे सामर्थ्यवान लेखक छथि, लिखऽसँ पहिने जे एहन करगर कही तऽ कटाक्ष वाला विषय पर जे लिखै छथि से कटाक्ष सुनहोके लेल तैयार रहै छथि। तऽ से हमर परिचर्चा एकटा रूप लेलक, एकटा अंत धरि पहुँच गेल। आब हमसब लास्टमे अंतिम सत्र ये, ताहिमे हमसब बस ओवरऑल एहि उपन्याससँ की निकलि के आयल छै से लगभग 2-2 मिनटमे अगर अपने सब तीनू गोटे, पहिने हमसब कमल मोहन चुन्नू सर लगबै छियै जे ओवरऑल एहि उपन्याससँ की निकलि के एलै से अगर दर्शकके कही तऽ हमसब एहि सब परिचर्चाके अंतिम पड़ाव पर लऽ जायब आ समाप्ति सेहो बढ़ब। हँ, से हम एकदम समय विद इन टाइम सबटा कहब। हमहूँ बहुत से गंभीरतासँ से सब गोटेके सुनि रहल छी आ भास्कर जी के सेहो हम पहिल बेर सुनलियनि हेँ, बहुत हमरा नीक लगला है सब गोटे। देखियौ, हम जे कामू के गप कहने रही, हुनकर एकटा स्लोगन बहुत फेमस भेल रहै जे आजादी, मैथिली में कहै छी जे आजादी चुननाइ के मतलब न्याय के विरुद्ध भऽ गेनाइ नहि छै। बहुत फेमस भेल रहै, दुनिया में एहि नारा के उपयोग कयल गेलै जहाँ तहाँ। एहि उपन्यास के एकटा इहो साइड छै, उपन्यासकार के इहो साइड छनि जे अहाँ से मनुख के से अहाँ से कुचलि नहि सकै छियै, मनुखक सत्ता के कुचलि नहि सकै छियै। ई एकटा बात भेल। दोसर बात छै जे प्रेम वाला जे गप कहलहुँ हेँ, हमरा पता नहि हमरा सबके एहि एज मे प्रेम प्रेम वाला गप पर बाजक चाही कि नहि बाजक चाही से नहि कहब, मुदा हम एकटा गप कहै छी जे जे एहिमे से कलात्मक चतुराई छनि लेखक के, जँ दुनू के विवाह भऽ जैतै ने तऽ हम कहै छी जे उपन्यासमे अनर्थ भऽ जैतै। किएक तऽ पूरा दुनिया एहि बात के समर्थन केलकैया जे परकीया मे जे प्रेम के उत्कर्ष छै से स्वकीया मे ओ उत्कर्ष नहि छै। ई एकटा जीवन मे सेहो अनुभव कयल जा सकै छै, जे करैत हेता प्रेम से कनि बेसी बुझैत हेता। तऽ से हमरा ओ लागल जे बहुत बढ़िया से ओ उपयोग केलनि हेँ टेक्निकली। तऽ भास्कर जी ठीके कहलनि हेँ जे संगीता के चित्रण ठीके कने झूस तऽ लगिते छै। एकटा आर बात जे जतऽ से कनि प्रकारान्तर से उग्रवाद के से समर्थन में ओ बात जा रहल छै जे अंत में जहन अबै छै एकटा दस्ता संगीता के पकड़ऽ लए, फायरिंग होइ छै तऽ सूरज मरि जाइ छै, संगीता जीविते रहि जाइ छै। तकर तऽ माने भेलै जे उग्रवाद के अहाँ ग्रास दैए रहल छियै। तहन संगीता के एते टा के संघर्ष किया भेलै, एकर की माने भेलै? ई हमरा से कने खटकैत रहल है। पात्रक जे सहानुभूति पर जे एकटा गप केलनि हेँ तऽ हम से एकटा फिल्म के जिक्र करै छी, जाने मन के शानदार फिल्म छै अभिनय के स्तर पर। हुनकर की नाम छनि जे छै ओहिमे हीरो, एखन मोन नहि पड़ैया, ओकर बाप जे रहल छै पुलिस, पुलिस मे ओ छै आ ओकरा घर मे जे एकटा नपुंसक बच्चा जन्म लऽ लेलकैया तकरा ओ फेक दै छै, बेच लै छै, फला चिल्ला। आ जहन वएह जाने मन भऽ कऽ विधायक भऽ कऽ स्वागत होइ छै ओकर, ओ जहन स्वागत कऽ कऽ उतरै छै, ओ पुलिस ऑफिसर पहिल रो मे बैसल रहै छै, ओतऽ जे ओ जाने मन से अपना बाप के नहि चिन्ह कऽ अथवा चिन्ह कऽ जे इग्नोर करै छै, से जे चोट लगै छै ओहि पुलिस ऑफिसर के, एकर जे उपयोग ओ डायरेक्टर केने छै, किछु एहने उपयोग होबाक चाही छलै संगीता के से जीवन मे, जकर संकेत केलनि हँ भास्कर जी। तऽ से हमरा ई बात कह ताहिके बादो ई उपन्यास हठे से रिजेक्ट नहि कयल जा सकैए। एकटा ढेप तऽ फेकते छै विचारधारा रूप मे अथवा विषय के रूप मे अथवा अन्यान्यो रूपसँ। हुनकर भाषा अब देखियौ, चुनलनि हेँ नक्सल फल्ला चिल्ला, ओ जे सुकमा ओ वाला दंतेवाड़ा वाला जे एरिया छै से, क्योंकि मैथिली के उपन्यास छै तऽ मैथिली भाषा के जे किछु जादूगरी वाला बात सब छै, ओकर गद्य, ओकर शब्द, ई बात सब बहुत बढ़िया से ओहिमे उपयोग केलनि हेँ। से एकर से इहो एकटा बढ़िया पक्ष छै जे ओहि गद्य से कतौ नहि लगै छै जे हम मधुबनी के कि सहरसा के कि बनेनिया के मैथिली सुनि रहल छी, लगै छै जे नहि ठीक है, ओ डकैत सब, ओ फल्ला चिल्ला सब ओ सब अहिना बजैत हेतै। तऽ से ई बात से सफलता भेलनि हेँ। बढ़िआँ उपन्यास छै, एकरा पढ़ल जेबाक चाही। हमरा हम से हमरा खूब रुचल ई उपन्यास, से हमरा कहबाक अछि। बहुत बहुत आभार सर। जरूर ई उपन्यास बहुत दिन तक रहतै साहित्यमे, ई उपन्यास कहियो मरतै नहि, हमरा जरूर विश्वास अइ। तखन आब हमसब अबै छी कुमार पद्मनाभ जी लग। सर, ओवरऑल मतलब एकटा लास्ट इंक्लूडिंग जे किछु हेतै लाइन, से अहाँके की हेतै ई उपन्यास के लेल? एहि ई उपन्यास, हँ, ई उपन्यास हम कहै छियै जे साहित्यमे, मैथिलीएटामे नहि, एकर अनुवाद हेतै, दोसरो ठाम हेतै, तऽ एकटा बहुत बड़का माइलस्टोन हेतै कि मील के पत्थर, जकरा देख कऽ लोक अपन रास्ता बनेतै, देखतै कि कोन तरफ, कोन दिस गेनाइ छै। साहित्यिक दृष्टिसँ देखियौ तऽ सरल भाषामे बहुत मनलग्गू उपन्यास लिखल छै। आओर पहिने कहलहुँ कि एहिमे उपन्यासके ओ प्रत्येक अवयव छै जेकि उपन्यासमे रहबाक चाही। उपन्यास अहाँ पढ़ै छियै तऽ एकटा कथा पढ़ै छियै, कथाके बारेमे परिदृश्य पढ़ै छियै, ओकर पारितंत्रके बारेमे पढ़ै छियै, विचारधाराके बारेमे पढ़ै छियै, ओकर समाजक बारेमे पढ़ै छियै। और ई पूरा प्रोसेस, प्रक्रियामे की होइ छै कि जे पाठक होइ छै ओ लेखकक कंट्रोलमे रहै छै। जेना कहलहुँ ने, पाठकके सरप्राइज लागलै तऽ ओ जे इमोशन जे छै, सरप्राइज वाला इमोशन, लेखक अपना बूता पर पाठक के नहियो चाहितो ओ ओहिमे उत्पन्न मतलब करै छथिन। तऽ की छै कि एकटा समग्र उपन्यास छै, सब किछु छै एहिमे जाहिमे कि होयबाक चाही। नंबर 1। नंबर 2, युवा के लिए विशेष उपयुक्त छै। देखबै युवा के लिए जे परंपरागत उपन्यास एक तऽ लिखल नहि जाइ छै, जे भी लिखल जाइ छै आइ के डेट में ओ वएह गाम घर नहि पकड़नाइ, तऽ ओहिमे समाज कतऽ आबै छै कि जे अपन मिथिला के जे समाज छै, जे भी पढ़ल लिखल युवा छै, कि ओहि सब चीज से जुड़ल छै, कि ओ समस्या से जुड़ल छै, या फिर एहन तरह के चीज। आइ के डेट में हम 24 साल के एक आदमी छै, मान लिअ अपना जोगरक ओ मेहनत केलखिन, हुनका नौकरी नहि भेटलै, नौकरी नहि भेटलै, क्या तऽ भारतक जनसंख्या बहुत छै, 1 अरब छै। एहन आदमी के की करबाक चाही? बंदूक उठा लेबाक चाही कि तऽ सरकार नहि दै छै? ई बात छोड़ि दियौ अहाँ कि ओतऽ मोदी छै कि कांग्रेस छै कि कोन पार्टी छै, कि सरकार के विरुद्ध करबाक मतलब विरोध करबाक चाही या किछु अपना करबाक चाही? तऽ ई जे विरोध करे के जे प्रतिफल होइ छै, एहि उपन्यास में ई मैसेज आबै छै। और भविष्य में एकटा ई माइलस्टोन बनतै। एकरा देख देख कऽ हमरा जे लागैया, चूँकि मैथिली के जे पाठक छै ओ लिमिटेड छै, तऽ एकर जे अनुवाद एतै तऽ साहित्यिक क्षेत्र में ई क्रांति आनतै। एकटा बहुत पैघ, समग्र, मनलग्गू और बहुत नीक उपन्यास हमरा लागल। हम केवल मात्र 4.5 घंटा में पूरा पढ़ि गेलहुँ। और किछु चीज हिनका से हम अलग से गप करब करबनि जे एज ए लेखक, एज ए एस्पायरिंग लेखक, उपन्यासकार, हमरा की की सिखबाक लेल भेटल ओहिमे। ई मंच नहि छियै ओहि गप, ओ सब गप करबाक लेल, मुदा हम कहै छी कि हमरा बहुत एहिमे सिखबाक लेल भेटल। और हिनकर जे दोसर उपन्यास हम पढ़ने छलियनि, कथा सब पढ़ने छलियनि, हमरा ओते प्रभावित नहि केलक, ई बहुत बेसी प्रभावित केलक। तऽ हम मतलब ई बहुत एकर भविष्य बहुत आगू तक जेतै और बहुत एकरा एहिमे लोक मेटा नहि देतै सहजे। जेना कि ओ कहै छलथि एहिसँ पहिने जे कन्यादान और इत्यादि जो उपन्यास छै, तो वही श्रेणी में एकरो नाम हेतै आइ या 50 साल के बाद। बहुत बहुत आभार। और मैथिली के क्षेत्र सीमित नहि छै सर, अहाँ विदेश में छी तैयो उपन्यास पढ़ै छियै, तऽ ई एकटा सफलता छै हमरा सभक साहित्य के, हमर सभक भाषा के। आब हमसब भास्कर जी लगबै छी। भास्कर जी, अहाँ से कनि अपन कंक्लूड करियौ, जे कंक्लूड नोट अहाँके की हैत एहि उपन्यास के लेल। हाँ, एकटा गप हम जस्ट चाहे ऐड करे ले चाहे छलहुँ। मैथिली के क्षेत्र ओ नहि छै, मतलब अमेरिको में पढ़ै छै, इंग्लैंडो में पढ़ै छै, मिथिलो में पढ़ै छै, लेकिन ओ छिटपुटायल छै। देखियौ की छै, जहिना साहित्य जे छै समाज के दर्पण होइ छै, जे समाज में छै साहित्य में आबै छै, ओहिना साहित्य जे छै सेहो समाज में परिवर्तन आनै छै। एकटा अहाँ उपन्यास जे छै देखबै, कोनो कोनो बड़का बड़का समाज में बहुत बड़का कोनो क्रांति के जनक बनलैया। तऽ ओहि हिसाबसँ अपना सबके जे मिथिला के क्षेत्र छै ओ भारतक एकटा अभिन्न अंग छै, ओकरा अलग कए कऽ नहि कहि सकै छियै। तऽ एहि किताब के असर भारत देश पर पड़तै, हमर कहबाक अर्थ से छलै। और ई तखन पड़तै जखन एकर अनुवाद हेतै और लोक बाकी अन्य भाषा भाषी लग ई किताब पहुँचतै। से तऽ सर अनुवाद तऽ पुल के काज करै छै, बहुत दूर धरि लऽ जाइ छै सर। अनुवाद के तऽ कोनो सीमा नहि छै जे ओ कतऽ तक लऽ जा सकैया कोनो भी रचना के। तऽ आब हमसब भास्कर जी लगबै छी। आ भास्कर जी, अहाँ अपन वक्तव्य दियौ, अंतिम वक्तव्य जे की हेतै उपन्यास के विषय में, अहाँ की कहऽ चाहै छियै? मने साहित्यिक रूपसँ मने अगर मैथिली साहित्य के ई आबऽ वाला समय के एकटा मीलक पाथर जेना कहलखिन हँ साबित हैत। जेनाकि राहुल संकृतायन के बोलगा से गंगा या फिर यशपाल के कॉमरेड दादा, कॉमरेड दादा या फिर देशद्रोही या फिर लिली जी के पटाक्षेप के जे गपशप भऽ रहल अइ, जेना अगर एक विचारधारा के लऽ कऽ ओहिके चर्चा कयल जाइ छै तऽ दोसर एंटीथेसिस के मने दोसर जे ओहिके विचारधारा के विपरीत एकटा जे धारा छै ओहि के जहिया बात हेतै तऽ एहि पोथी के मैथिली साहित्यक के जे एकटा अमूल्य धरोहर के रूप में एकरा जानल जेतै। चाहे ओ विषय वस्तु होइ, छोट छिन कनि पैघ ऊँच नीच होइत रहै छै, कनि बहुत भऽ गेल, तऽ विषय वस्तु के हिसाबसँ, चरित्र चित्रण के हिसाबसँ, फिर भाषा के हिसाबसँ या शैली के हिसाबसँ या फिर एकटा कथानक एकटा जे एकटा छै ओहिके हिसाबसँ, मतलब हम अपने राखू 10 में से 8टा हम देबे करब मार्क्स, एतेक बढ़िआँ ढङ्गसँ। आओर जेना ई हमरो छल कि एहि पोथीके अनुवादके आवश्यकता छै, कियाकि जे विषय वस्तु छै से हमरा सबके थोड़ा सीमित वाला अइ, तऽ एकरा दोसर चीज ओहि चीजके आवश्यकता दोसर जे वैश्विक स्तरके जे साहित्य प्रेमी अइ ओकरा लेल विशेष ई आकर्षक, ओकरा लेल एकटा अलगे एकटा स्टफ हेतै, साबित हेतै। और हमरा बड़ा एकटा गर्व होइए सरके, दरिहरे सरके याद दियाबऽ चाहै छियै कि पोथीके प्रकाशनसँ पूर्व, एहि पोथीके प्रकाशनसँ पूर्व एहि कथा हमरा बुझल छल, हमरा बतायल गेल छल। सर अपनेके याद हैत कलकत्तामे अंतर्राष्ट्रीय पुस्तक मेलामे लगभग 5 साल पहिने अहाँ एहि चीजके हमरासँ पूरा गप केने रहियै और हमरा पूरा कहानी बतेने रहियै। बिल्कुल हमरा और हमरा बहुत नीक लागल। नाम से नहि कि हमर जन्म किया भेल हो रामा, ओ नाम से, लेकिन जहन कथा वस्तु पर एलहुँ तहन हमरा याद पड़ल। आ आब एहि किताब के बाद एकटा के और अहाँके याद करा दी, अहाँके संकल्प के याद कराबी कि अहाँ अध्यात्म और विज्ञान, वेदांत और क्वांटम फिजिक्स पर एकटा पोथी सेहो लिखऽ वाला रहियै। धर्म विज्ञान के ऊपर एकटा एकटा अलग एकटा अहाँके कोनो प्रोजेक्ट पर सेहो काज करबाक रहए। जहन अहाँ विदेश से लौटलियै तऽ ओहि पर अहाँके ओतऽ विशेष जानकारी भेल। तऽ हम आशा करै छी ओ अपनेके याद हैत मैथिली साहित्यमे ओहनो विषय वस्तु धर्म विज्ञान के ऊपर अपनेक एकटा तारतम्यता, एकटा जे जे एकटा जे चीज आबि रहल छै एखन, आइ काल्हि वएह जमाना छै, ओहो पर अपनेके पोथी आयत। और कुल मिला कऽ हमरा ई पोथी बहुत नीक लागल। नव विषय वस्तु, नया कलेवर के साथ अपन भाषा में ओ चीज जो पढ़लहुँ तऽ और हमरा ओ बहुत नीक लागल। तऽ हम बहुत बहुत हम अहाँके आभार अहाँके प्रति व्यक्त करै छी जे अहाँ सबके एहन धरोहर देलहुँ। बहुत बहुत आभार भास्कर जी। नीक बात जे एकटा उपन्यास ठीके नीक छै। आओर जहाँ तक अनुवादके गप छै तऽ सरके क्षमा करब, विद्यापति के सेहो अनुवाद आबि रहल छै या सम्भवतः आबि गेल छै। एकरो अनुवाद हेतै, जरूर हेतै, हम लेखक दिससँ अहाँके आश्वासन दै छी। आ एकटा बात तऽ छै जे जखन दोसर भाषामे अनुवाद होइ छै तऽ ओ बेसी बेसी लोक लग पहुँचै छै ओ पोथी। आब हमसभ एतेक परिचर्चा, एतेक बात विमर्श सभक पर आब अबै छी हमसभ अपना लेखक लग। लेखकके मानसिकता बुझै छियनि, लेखक कोना लिखऽ लेल अपना आपके तैयार करै छथि, कोन कोन परिस्थिति अबै छनि तखन हुनका मोनमे बहुत बहुत विचार अबै छनि। एकटा इहो कही जे दरिहरे सर तऽ मैथिली साहित्यमे उपन्यासके एकटा झड़ी लगा देलखिन हँ। रोज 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 बुझाइ छै उपन्यास गढ़ैत रहै छथि मोनमे। आओर हमरा उपन्यास तऽ हमरा हमरा बहुत भारी विधा लगैए जे एते मोटगर केना सर तैयार कऽ लै छथिन। तब सीधा अबै छी दरिहरे सर लग। सर, अपनेके बहुत बहुत प्रणाम करै छी। आब अहाँके बारी अइ। आब बाकी सब बैट्समैन आओर बॉलर अपन खेला कऽ चलि गेल छथि, आब फील्डिंग अहाँके करऽ के अइ। सर, अनम्यूट कऽ लिअ। आब अनम्यूट भेल? जी सर, जी सर। हाँ, बहुत बहुत धन्यवाद सब गोटे के, जते गोटे एहिमे छी, निकी प्रियदर्शनी सहित सब वक्ता लोकनि के बहुत बहुत आभार हम दै छी। अजित आजाद, गुंजन, एहिमे और जे छथि लागल तिनका सबके संगे अब हम से बेरा बेरी किछु किछु लोकके हम कोनो देबऽ चाहै छी, लेकिन हम किछु किछु बातके कन्फ्यूजन के साफ करऽ चाहै छी। सबसँ पहिले भास्कर जी, भास्कर जी के हम सूचित करऽ चाहै छियनि जे धर्म, विज्ञान और आध्यात्म के समन्वय पर हमर 3 खंड में किताब आबि चुकल अछि। हमर जन्म किए भेले हो रामा, सॉरी, घुरिया मान्या पहिल, जगत सब सपना दोसर, आ तेसर अखन अजित आजाद लग में धयल छनि प्रकाशन लेल, न जायते म्रियते वा सवा चारि। सर, बुझाइया नेटवर्क के प्रॉब्लम नहि आबि गेलै सर। अहाँ सबके हाँ सर, आब आबि गेल सर। एकटा कहलखिन भास्कर जी, जी भास्कर जी के हम कहलियनि से सुनलखिन, घुरिया मान्या जगत सब सपना न जायते म्रियते वा। जी जी, आबि गेल छलै बात। ई 3 खंड में आध्यात्म ओ भास्कर जी सुनलाक नहि। खैर, हाँ, भाष संगीता जी पास बुझैया 1-2 पन्ना ई मुड़ि गेलै या बेसी पलटि गेल छै। 10वीं पास में बिट्टी में भेल छै, ओकर बहुत दिनक बाद ओकर अपहरण भेल छै। ओ बी ए पास केने, पेज निकालि कऽ रखने छी, ओकरा पढ़ि ले। पेज नंबर छै 54। हम ओकरा पूछे छै जे तोरा एते ज्ञान एतबे टा में केना? ओ बी ए पास केने छै आ ओ कहै छै जे हमरा गाँव में एकटा बहुत बढ़िया अथी अइ पुस्तकालय, जाहिमे हम बेसी काल जा जा कऽ पढ़ैत रहै छी, अखबार डेली पढ़ै छी, अंग्रेजी हिंदी दुनू। ताहि दुआरे ओकर लॉजिक दऽ देल गेल छै। एक बात। दोसर गप जे सब गोटे कहलखिन कि सर के नेटवर्क के प्रॉब्लम छनि सर, आवाज नहि अबैत रहे। आब हाँ, एखन तऽ आयल छलै सर, आब तऽ कट भऽ गेलखिन फेरसँ सर। ई बड़ा इंटरनेटो के व्यवस्था बड़ा गड़बड़ होइ छै, जखन ओकरा मोन होइ छै तखन नीक से चलै छै, जखन नहि मोन होइ छै तऽ ओ गड़बड़ा जाइ छै। असल में निक्की जी, मैथिली में जे 5-7 टा कंजूस लेखक अइ ने, ताहिमे से दरिहरे सर सेहो एकटा छथि। नहि सर, एते पोथी दै छै तऽ बिना पाइ के पोथी अबै छै सर। से तऽ घरो बड़ सुन्दर छनि, लेकिन घर में वाईफाई नहि लगेता, 500 खर्च भऽ जेतनि, बुझलहुँ? तऽ से आइ हमसब हुनकर सुनिये कऽ जायब, हमरा सबके की कहता से कहत स्क्रीन पर। दरिहरे सर, अगर अहाँ अबै छी, आबि रहल छथि सर। एला के बाद किछु कहबनि सरके तऽ ओहिसँ सर लगातार जुड़ल रहता। अगर सर वीडियो अपन ऑफ कऽ लेथिन तऽ नेटके खपत कम भऽ जेतै, तऽ ओ फेर आबि जाइ छथि सर, जुड़ि जाइ छथि, तकर बादे किछु कहल जा सकैए। बाँकी हमरा सबके एखन हुनकासँ सुनबाक छलए किछु किछु बात जे वक्ता सबसँ आयल छलै हे, तकर ओ मतलब दैतथिन जवाब जे हुनका की सब छलनि हेँ किछु किछु। हँ सर, अपने अपन वीडियो ऑफ कऽ लियौ आओर ऑडियो ऑन रहऽ दियौ सर, तखन डिस्टर्ब नहि हेतै। नीचा में सर स्टॉप कैम कऽ लेल जाय, तखन आबि जेतै आवाज सर। बुझाइए फेर कऽ एना एना होइत रहलै एहिसँ पहिनहियो कते बेर, बहुत बहुत वक्ता सबके एना प्रॉब्लम होइत रहै छै। असलमे छै कि तऽ ऑफलाइन आओर ऑनलाइनमे इएह एकटा दिक्कत छै जे ऑफलाइनमे कखनो लोक डिस्टर्ब नहि होइ छै। कहै लए भले ऑफलाइन छै, लेकिन प्रेजेंट लाइन हमेशा ओ रहै छै। आ एहिमे ऑनलाइन कहितो ऑफे लाइन भऽ जाइ छै। तऽ सर अहाँ वीडियो अपन ऑफ कऽ लिअ आओर ऑडियो ऑन रहऽ दियौ, ताहिसँ सुविधा हेतै। सर आवाज जा रहल है अहाँके? सर ऑडियो ऑफ कऽ दियौ तखन बजियौ। वीडियो वीडियो बंद कर। Sorry, video video sir, sir video के ऑफ कऽ देल जाय। नीचा में वीडियो कैमरा वाला एकटा फोटो बना लेते, ओकरा पर क्रॉस कऽ देल जाय। आब हमर सबके कर्ता दर्ता सेहो बीच में हुल आयल छलथि हँ, फिर भैया कतऽ चलि गेलखिन। सर ऑडियो विथ वीडियो of करियौ सर। दरिहरे सर, सोचनीय मुद्रा सर के देखा रहल है, लेकिन बात सुनबाक है तऽ फेर सर बुझाइए किछु गड़बड़ी भऽ गेलनि हेँ सर। नहि मतलब सरके बुझा रहल छनि जे केना कयल जाय। अजित भैया आबि गेल छथि हमरा सबके सोझाँ जे एकटा एकर जे रूप छै। जी सरो भाइयों के, अजीत भैया अहूँ के आवाज करकर करकर भऽ रहल, अहूँ के नेट के ठीक पोजीशन नहि अइ। अजीत भैया पोथी पर चर्चा कऽ रहल छथि। 24म छै से अपना सब सबगोटे बुझै छी। बहुत सार्थक काज छै एकटा रचनाकार के एतेक लोक धरि पहुँचेनाइ, ओकर रचना के एतेक लोक धरि पहुँचेनाइ। ई नवारम्भिक प्रकाशन कऽ सकै छै एहन काज, कऽ रहल छै। हमरा सबके बहुत हमसब आह्लादित होइ छी जे हमरा सब लग अजीत भैया सन लोक छथि जे हमसब अपना आपके लोकक समक्ष रखै छियै। ताहिमे बादमे जखन यूट्यूब पर देखायल जेतै, प्रसारित होइ छै, सब दिनके लेल जीवित छै रहतै ओ, हमरा सबके लोक सुनत, देखत, बुझत जे मैथिली साहित्योमे एहन लेखन भेल छै, एहन काज भेल छै। जतऽ कतहु लोकके इकट्ठा करबाक हेतै सूचना जे मैथिली साहित्यमे पोथीके केहन केहन रूप छै, तऽ से सब आरामसँ हुनका सबके भेटत। आ हमसब बुझाइए नहि पहुँच सकब दरिहरे सर लग। दरिहरे सर बेर बेर प्रयास कऽ रहल छथि आबऽके, लेकिन से नहि भऽ पाबि रहल छनि। समय से लगभग 2 घंटा 8 मिनट भऽ गेल अछि। हँ सर आयल छी अहाँ अपन वीडियो। निकी जी आब एकरा से संपन्न कयल जाय। 2 मिनट 2 मिनट हम अहाँके लेब, खाली समय भऽ गेलै बेसी। वीडियो से हटि जाओ सर, वीडियो से हटि जाओ, वीडियो बंद कऽ दियौ, वीडियो केवल ऑडियो में रहू, ऑडियो। जी सर। हाँ सर, आब कहियौ। नहि छै। हाँ कहियौ। हाँ हाँ, कहै छै जे भास्कर जी के तऽ कहि देलियनि जे लड़की बी ए पास छै, से ओहिमे लिखल छै। सूरज कुमार डीएसपी नहि डिप्टी कलेक्टर छै। आब हम अबै छी चुनू जी लगमे। चुनू जी के जते विषय कहलखिन हम सब ओहि पर हम कोनो काटऽ आर कोनो जवाब हुनका नहि देबऽ चाहै छियनि। आर हुनका एकटा डर छलनि जे पता नहि काल्हि खनी श्याम दे ढेरे की कहता, से सब हम नहि किछु कहबै, हमर पड़ोसी छथि, मित्र छथि। भास्कर जी बहुत नीक जकाँ ओकरा पढ़ने छथि, हमरा सबके पर्सनल वार्ता सेहो बनलनि हेँ, बहुत नीक कहलखिन, ताहि दुआरे हुनको कोनो बात पर हमरा किछु कहबाक नहि अइ। एकटा कमलानंद विभूति जी छलाह जे हमरा कहलनि जे हम ककरो पर भड़ास निकालऽ लेल कथा लिखने छी, आ कहि कऽ ओ भागि गेला, किया तऽ हुनका सबके जवाब सुनऽ के आदत नहि रहलैए ओहि वर्ग के जे पार्टीसँ ओ बिलोंग करै छथि। हुनका इहो बहुत दर्द भेलनि, 22 लऽ 26 लऽ कऽ 35 वर्ष ओतेक किताब पढ़लियै, जतेक किताबक नाम कहलखिन से अहाँ सब गोटे 5-2 महीना पढ़ि लेबै, तऽ हम यदि पढ़ि लेलियै 10 वर्षमे तऽ हुनका लेल कष्ट होबाके काज या सन्देह होबाक काज हुनका नहि रहनि। दोसर जे जाहि वर्गसँ जाहि विचारसँ ओ प्रभावित छथि ओहि विचारके रहलैए कि जे ओकरे सबके लोक दादा मानैत रहलै भारतमे, ओकरा डरे केओ बजै नहि छलै जे बाप रे बाप घटाटोप छलै एकटा जे एकरा बारेमे केना बजबै, ई तऽ बड़ विद्वान छै। आब लोक ओकरा बाजऽ लगलैए, तऽ ओ आदत धीरे धीरे लोकके हेतै। हमर जन्म किया भेलै हो रामा, तऽ भाषामे बहुत गोटे मित्र सब हमर कहलखिन, हम हुनका सबसँ सहमतो छी, पर कनि आओर लरमसँ लिखल जा सकै छलै, लेकिन लोहारक चोट देबक रहै, सोनारक नहि। तेँ लोहारक चोट तऽ धमसँ होइ छै ने। सूरजमे हम नहि छी, सूरज छै डिप्टी कलेक्टर, ओकरा माध्यमसँ कहल गेलै। तऽ कहल गेल छै यथार्थ जे अहूँ चर्चा केलियै, निक्की जी सेहो केलखिन आओर हमर सब मित्र सब केलखिन कि जे पेटमे सँ अथरी निकालि के केलकै, ई कोनो कल्पना नहि छै, ई हम अपना आँखिसँ देखने छी। ससुर के सामने में पुतोहु के आ बापक आ my भाय के सबके सामने में बान्हि के ओकरा बेटी संगे बलात्कार करैत हम ओहि गाँव में हम गेल छी, जे गाम के चर्चा एहिमे भेल छै। तऽ बात छै कि जे अहाँ मीठ मीठ बात बाजि कऽ कुकर्म के झाँपि कऽ रखबै। बहुत और नेता अथी सबके बात भेलै जे फलना लेखक एना लिखलखिन, पूरा संसार सुनलकै, ई घटाटोप साफ चलऽ वाला नहि अइ, यथार्थ के सामना करऽ पड़तै लोकके, आ हम सएह लिख रहल छी। खराब हमरा जहिना लिखऽके अधिकार अइ, ककरो पढ़ऽमे आ नीक के अधिकार एकदम छै, बाधा करै छी, अपन बात कहलहुँ। एखन एकटा महिला के बारे में हमरा होइ छल कि खलीफा तलीफा केओ छै तकर चर्चा होइ छै, जहन ओकरा अथी पर देखलियै, ट्विटर पर देखलियै, रो तोरी के ओ तऽ गणिका छै, तकरो बात सौंसे भारत दुनिया सुनि लेलकै, भारतो में सब टीवी सब ओकर चर्चा करै छै, तऽ तें ओ बड़का तऽ नहि भऽ गेलै। फल्लाँ कहलकै ई बात, ई ई घटाटोप ककरा अहाँ देखबै छी? हमहूँ पढ़ने छी आर हमहूँ पढ़ि कऽ लिखने छी, आर तें कनिक चोट कनिक भरिगर छै, हम हथौड़ी लऽ कऽ नहि हथौड़ा लऽ कऽ मारने छियै, ताहि लेल किनको अगर दुख भेल तऽ तिनका सब क्षमा प्रार्थी छियै। हम हिनका चुन्नू जी के डरा के कोनो काज नहि छनि, हमर पड़ोसी छथि, मित्र छथि, रहता नीके बजलाह। आ हमरा हम गल हमरा यदि ककरो खराब लगलै तऽ खराब बाजैके चाही, से जँ अहाँ हमरा नहि कहब, जेना शास्त्रीय ढङ्गसँ कहलखिन ई सब किछु बात, ओ हमरा सच्चे ज्ञान नहि अछि, किया तऽ हम भाषाके विद्यार्थी नहि छी, ओहि दृष्टिसँ लिखल तऽ ओहि रहल हेतै, हम स्वीकार। प्रोफेसर सब ओ विषय पढ़ने छथिन, हुनका शास्त्रीय ज्ञान छनि, हमरा अहाँ कही राइफल गोली के बारे में कहल तऽ हमहूँ एकदम शास्त्रीय दृष्टिसँ, लेकिन ई हमरा लिख से लिख देब, जिनका खराब लगता, जिनका नीक लगल आभारी छै। जी आजाद श्री पद्मनाभ भास्कर, भास्कर छथि, एक मिनट हमरा आओर कहि दै छी, भास्कर जी इएह छथिन छै तऽ हमरा बुझल छल, ई सब भास्करानंद लिखै छलखिन तऽ हमरा नहि अबै छल, हिनका से हमरा बहुत नीक सब भेल पुस्तक मेला में कलकत्ता में साल धरि हमरा संग रह, ओहि समय एकटा ऑपरेशन छल तऽ ई हमरा बहुत संग देलनि बल्कि मेला में। चलू बहुत बहुत धन्यवाद सब गोटे के, नमस्कार। बहुत बहुत आभार सर। सही बात छै जे लेखक के में लिखबाक क्षमता होइ छै, ओ करगर से करगर बात लिख सकैया, हमरा अहाँके सोझाँ राखि सकैत अछि, तखन पाठको के अपन विचारधारा छै, अपन मानसिकता छै। नवारम्भ प्रकाशन के बहुत बहुत धन्यवाद एहि परिचर्चा के लेल, अजीत भैया के बहुत बहुत धन्यवाद, गुंजन श्री के बहुत बहुत आभार। आब हम सब विदा लैत छी, घर में रही, स्वस्थ रही, प्रसन्न रही, गोर लगै छी।